खेत जोताएंगे, दिन भर ट्रैक्टर चलाएंगे, रात भर खेत जोताएंगे। क्या जा रहल छै? हाँ, ट्रैक्टर वाला है क्या छै, रुका ना है। किया हला दै छै जना बुझि पड़ै छै। नहीं सुनै छ, हाँ रुका ना है। रे छौरा के छी रे, लगै छै छौरे जकाँ आब छियै के छै, मुनसा छी कि छौरा छै थाहे ने, सुनबे ने करै छै। हे हो तो सुनबो ने करै छै, सुने। आ बहुत रंग के लोग रहै छै, एहिठिना बैठल रहबै तब तऽ भए गेलै। हँ, ए, के छिया? जा लगै छै तब तोहर के फुरै छौ, आँय? जा लगै छै तब कथी भेलो? लग या लग। सुना ना हो, हाँ रुका ना, रुका ना, रुका ना, ओतऽ चलियो ना जाय, सुना ना चाहो। बाप रे बाप, धोताल दौड़बड़ एकदम उड़ले चल आबै छै। लगैया हमरा एक कट्ठा 2 कट्ठा जोते वाला नहि छियै, हमरा ओते फुर्सत नहि छियै। आइ काल्हि दिन तऽ दिन आ रातिो के भरि भरि राति हमरा जोतऽ पड़ैया ट्रैक्टर। जान रहतै तऽ बहुत बात छै, एते पूँजी लगा कऽ हमरा की करी। ए कथी लए ओते हतार छी? हँ रसे रसिया न, बाप रे बाप, बुझि की पड़ै छै। रे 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 राम खल्ला रे, ओतै से पिठिया ठोक के न छै थोड़ा। हँ ओते हल्ला करे तो नहीं सुनै छी किछो ना। ट्रैक्टर पर सुनैत रहै छै, नहि देखै छियै हड़हड़ाइत रहै छै कते। तोरा की कहने रहियो, जन करा देलही अपन ट्रैक्टर लए के भरि दिन जोतै छी, पैसे टा कमबै लए चाहै छी ने रे। है तरी में 1 कट्ठा 2 कट्ठा खेत रहै छै, तू दुनिया के टेंशन कपाड़ पर देने रहै छी। है तऽ 2 कट्ठा रह कि 5 कट्ठा रह तऽ पैसा लेलही ने पहिने तू रे। तोरा कहलको के 200 टका पहिले दए देला? तू लेलही कथी ले? नहि रह जोतै के तऽ ट्रैक्टर वाला केकर पूछल छै रे? तोरा- कोन कमी ट्रैक्टर वाला छै रे? तेरी- भाषण करै छी। तोरा के हा मुंह तऽ कोन कमी छै ट्रैक्टर वाला? कोन कमी? जो तऽ लए जे न जोता लिया। ले तू एहिना से घुसक जेबही? बलौ सब तू जन करे करे कहली कथी ले से पहिने कह। तोरा की कहलियौ जन के आइए क्या ले? कहलियौ जेबो जोतै ले ओहिठिना आड़ि मे, ककरो जोतै ले जेबो तऽ तोरो जोति देबो। जरूरी छै तोही हमरे आड़ि मे जेबही जोतै ले? 2 कट्ठा तोहर खेत छौ, छौ ओतऽ धाता पर। कतौ छै, लेकिन तो गछ में रहने जो, जो भैया रात केना कहली तू जे जल क्या लिया। जते रुपया ने तोहर ट्रैक्टर टाइम कते जे टाइमो देखी ने पहिले तू। जते तोहर पैसा नहीं देबी ते से बेसी तेले खा दे तऽ कह तऽ केना के जेबै। तो 100 दिन में ने सोचना छै तो तोरा। तू मेजबान जोगा ये शर्ट पैंट लगा ले छी, कन्हा पर कोदारि छ। कथी करबै कन्हा पर? एतऽ से ओतऽ अपने बाबू के नमरी छियै हमर। तऽ छियै नहि तऽ वायर बनबै लए हमर काम छै ने। ट्रैक्टर लए के जेबै लोग आरि तोड़ना जेबै आ पाछू सब आ सट्टा उतरि के एक रति आरि बान्हने जेबी तऽ की भए जेतै? उतरि के बान्ह 2 कट्ठा खेत जोतेतै कि नहि? भाषण करै आ, छी। अथी करैत रहै छै। कहै छौ बा हमर पहिले जोति दही तकर आबै बाद छै तोहर जोति देबो ने। नहि जन बैठ जेतै ओते नहि बुझै काल्हि खुमा जेबै ओहिठिना काका के कदबा करै लए तऽ जोति देबौ। कहै छियौ मंगनी में जन बैठ जेतै बा, एक आइ काल्हि जन नहि भेटै छै, 500 रुपया लै छै। एक तऽ ट्रैक्टर वाला 400 रुपया तकर कट्ठा लिअ लगलै। ठिकेदारी कह तऽ हमरे छै। हँ? तऽ नहि छौ ठिकेदारी। हाँ तोरी। ए पिसाक छी गौगदा ले कही तऽ ई मारि खाय वाला छै झोड़ा की नहि छै? ए, फर फालतू गप नहि बज, भोरे भोरे हमरा दे देखी माथा नहि बढ़ा देबो गाड़ी। से हम कहि दै छियौ। ले तू जोते ले, तू नहि बढ़ा देबो। 4 गोला 4 गिरहत छै ने। 4टा गिरह छै आ 5टा से गिरह तोरा मानऽ पड़तौ, नहि बढ़ा देबो गाड़ी एहिठाम। ए, जबरदस्तिये कोनो बात बजल बीच से। ए कहै छौ जतबे छौ तो ततबे कर। एकटा बात कह दे, ई की समझै छै अपना आप के? ई समझै छै केना की? करबी भाई? हमरो के करबा के केना ओहिठिना जे बुढ़वा गेल रहो भोरे रोज में ओतऽ टाटवा रोज में पेरा दागै छै खेत में, एबे न करै छै ट्रैक्टर खतै ओ तुम्हार जन तोरे छियै। हमरे जन छै, देखी तऽ सेट आर के बैठल छै। गाछ छै, केना करबै आब? जरगर बुढ़वा गेल रहे पैसा ओकरे पैसा के तेल लावलियै है भोरे। आ हमर पैसा के चाउर लाबने रही। चाउर ला ओकरा खर्चा पैसा के छै। तेल लाबलियै, हमरा पैसा के चाउर लाबने रही। भलो सब झोल उठबै आबैत रहै छियै। निकल काम छौ तऽ से हमरा काल्हि खुमा चलो देबै, तऽ जोति देबौ, काल्हि के आइ नहि बात हेतौ। काटि देबो टायर तायर सब हमरा कहै छौ, तामस आइ लगै नहि हेतौ बात बुझ ना। की कथी ले बात बुझतै? कहै छौ नहि स्टार्ट करी ट्रैक्टर घोड़ा जल्दी ले ला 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 तरक है 2 कट्ठा रह कि 5 कट्ठा रह, गिरहत के तरक एके रंग होइ छै, एके रंग होइ छै। ए बोलो सब माथा नहीं खराब कर से हम कह दै छियौ। कहलियौ जोति देबो तऽ जोति देबो, काल्हि खुमा जोति चल देबो। ना गाड़ी लए कऽ। अखनी नहि जेबै। नहि जेबी तऽ नहि बढ़ा देबो गाड़ी। आ जे पैसा देलकै 2000 टका हम भोरे झुटका देने रहियौ, झुटका। ले ले पैसा तू हमरा घर पर। तू हमरा खेल सिखबै छी? लेबी पैसा अखनियो ना? नहि लेबो पैसा, चल चल पहिले खेत गमछा जोत। पीना छै तऽ की बुझि जौन पड़ै छै? जहिना बैठल छै तहिना तोरा बैठा देबो। बैठा दै छै हँ। बैठा देबो चल तू। जबरदस्ती आबि कऽ पैसा खोइ बढ़ा देलकै। बढ़ा तू एहिना से गाड़ी। दूटा लड़ाई करिया बेचारी के पहिले जोइत देबै ओकर पर पर से असगरे छै केना केना करतै। लो ने बेचारी तऽ ओने छै आ तो ओकर सिफारिश लए कऽ तू चलि गेल छी बेचारी के। पंचायती करी चारिटा गिरहत छै हँसि कऽ नहि अथी करी पिसा से तोरा हम कहै छियौ। जा मन घुरे तऽ सएह बोल। हल्ला करै छियै। बाप रे पूरा अब ए तऽ तोरा कहना ना चाही जे खेत जोतै ले छै। बाप रे बाप हल्ला कर के कान सुखि गेलै यौ, तखनी से कनिये हल्ला कर छै तोरा। यहाँ दुआरे तऽ गाड़ी बंद केलियै देखलियै ओतऽ से उड़ले चल आबै। छोटा खेत से जोति दिअ। आब अखनी हेतै। नहि हेतै अखनी हमरा मे जाइ छै। ए भाईजी अखनी हमरा तोरा मे नहि जाइ छै जबरदस्ती बात नहि कर। तऽ हमरा मे नहि जाइ छै तऽ कतौ तोरा जाइयो नहि देबो। कतौ नहि। अरे जा, सुनू ना। ओ बात बुझि। जनरेटर आयल रहै ओकर जाइ छै अखनी करबा करबै। यौ, जो ने दुनिया अहाँ सुनू करियह, ना तू कहै छी। जनरेटर के करियह, हमरा भपले पाँचे कर। कट्ठा खेत चलू जोइते, हमरा ए। जन सब बैसल छै। देर सबेर तू रात पैसा दे, आइ पैसा नहि कैसे हेतै, नहि लिअ? देर सबेर बुझि गेलियै यहाँ के रातिो के आबि कऽ हम जोति देब कखनो। अखनी जरूरत छै तऽ है अखनी के बात अहाँ जोतिया बुझू देबै। ने। रातिोमे हम कखनो भरि राति चलबै चारि छी दुआर हम। पर दौड़ै छी से अहाँके पैसा पाइ लेलहा तऽ हमर जोतिये ने दै छै। आ ई ए, बगैर तू पैसा बीच में नहीं ना बोलो सब भाषण छोड़ैत रह। भाषण तू छोड़ै छी। साँझ में जाके तोरा नहीं रातिो- बढ़ा देबो ट्रैक्टर। बारहो बजतै, दूओ तोरा नहीं बजतै। बढ़ा देबो ट्रैक्टर, नहीं बढ़ा देबो। हे, ये में बोलो से जबरदस्ती नहीं ठोकी, से हम कह दै छी। हे, ए, एना सुन। ऊ कथी कर छै, ओकरा कथी ठोकै छै? तोरा ठोक एकरे टा ठोकलियो तोहू ठोका देबी आइ। ए तोरा कहै छौ बेसी तोहू ठोका माथा पैची नहि कर। अहाँ से अपने ने झगड़ा भौजी करबै। हे, हम साँझ में आबै छी रातिो में 12 हो 1 हे, बजे राति 12 बजे 1 बजे राति के हमरा घर में नहीं छै कोई, बुझलियै गार्जियन, जे अहाँ 12 1 बजे राति के एबै तऽ घर से हम केना के निकलब से कहू तऽ असगर मर महिला खेत जोतबै लए आबि सकै छै ने यहाँ आयब ने हम कखनो यहाँ के जोति देब। नहि से नहि यहाँ के हेतै। जोतै के लागी हमरा एको पैसा टेंशन नहि छै, कखनो फ्री टाइम भेटतै हम जोति देबै। एक समय कहबै 3 चास कहबै, 3 चास हम तब क्या तऽ रोपेलियै अहाँ खेत। ध्यान दे हट ना आगू में से। अते कथी लए टेंशन यऽ अहाँके, चलू ने जोति देब, भोरे- अहाँ बादो मे जोति देब। भोरे जनरेटर के बुढ़वा नहि छै, हँ ओ 2000 टका देलकै तेल भरलियै एहिमे, देखै छियै तेल मुना मे लगले छै। हँ ओकरा अखनी 15-16 टा जन छै, ओकर कदवा करबै, 2.5 बीघा 3 बीघा खेत छै एके ठीना। तऽ ट्रैक्टर तेलो वाला के पैसा हमही दए देब ने। ट्रैक्टर वाला आइ काल्हि ऊपर चढ़ कर छै। भौजी यहाँ बात बुझे वाला लोग छै बुझलियै, एकरा से ने हुंड नहि, ई सब जे छै ने 2 कट्ठा खेत छै। एकटा बात कहू छै तऽ ई तऽ सब धान मे तऽ अपना से जेतै तऽ धान मे बाप धान झालि रे मिल तऽ नहि कोदारिओ लऽ कऽ तामि लेतै, से नहि करै लए चाहै छै। ए बुढ़बा के आदमी, ई तोरा नहीं धन कमा के हरवाई केना घुरबै हम लोग के? ए छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि। तोरा नहीं धन कमा के ई हरवाई केना घुरबै? हँ केना पुरबै? हाथी तोरा से खेत जोतेबो, तू 5 बीघा वाला छी ने, तोरा से जोतेबो 15 ए लाख टका बाप रे बाप, मानल ये बाप तू पुरखा हमर हमरा है, खेत बाप पुरखा हमरा दुआर पर खटि के जीवन काटलक। ए हमर- आ तू एखनी तू कहै छियै हमरा से खटेबो? सही में हमर बाप पुरखा तोरा में खटल ने। हाँ खटल छलो ने, कल बेसी दिन के बात छै। ट्रैक्टर लेने छी ने? हल्ला हाँ। करबै अहाँ सबसे। रउआ तू ट्रैक्टर लेने छी ने? हाँ। तू हमर खेत जोतबी आ तू हमरा में खटबी। तू मिल देने छी ने? हाँ। तू हमर धान कुटबी। तऽ कुटबै तऽ हमर पैसा छियै, ओ नौकरी नहि पैसा छियै नहि छै, तू नौकरी हट, बहुत दिन में हट, पैसा हेलो। रहे हमर बाप दादा। हेलो, हट। ए, आना सुनू ने, चलू ने बौआ ने जोति दिअ। ए, कनिये छै। आबै छै हमरा कनि ओकरा जोतऽ दिअ। यहाँ के आइ नहि हेतै बुझियौ ने, गजारे ने करे के तेलक रहै। पैसा हमही दए देब तऽ, लेकिन जन बैसल छै। गजारे चारिटा जन करे के ने रहै। चारिटा जन लए कऽ आइ हम बिया चलि उखाड़ि लिअ। हाँ, खड़ छै बेसी गजार आइ करे के बिया छै। उखाड़ि लिअ, खड़ छै ओकरा साँझ में हम जाके कखनो एक गजारि। भोरे से हम अपने बिया उखाड़ै छी। आ राइतो बिया बिराति उखाड़ि कऽ राखि लेने छौ हम, जन के उखाड़हो ने पड़तै बुझलियै। अहाँ एक बेर जोति देबै ने, 2टा कोला हमर जोतल छै ता उ रोपतै। ए, तब अहाँ हमर उ तऽ जोति दिनो देबै। के ना जोते छै, ई राति के जेतै जोते। सुन ने भैया, तू हल्ला नहि कर। तू सुन के- गाड़ी तू बढ़ा हे नहि रे, आना, देखी लाइन से गप कर। देखै छी मर महिला छियै, घरवाला नहि छै गाममे, वएह तऽ। एकर खेत हम जोतना आबै छियै पहिले तोरे हाँ। खेत। नहि एकटा बात कहत, ई तू मर महिला छियै, अखनी एकर जोति के एबही। हे एकर जन बैठल छै बाबा, बात नहि छै बैठल, आइ जन नहि केने छै। पैसा छै जन तऽ। हम जे हमरा आइ पर तोरा बैसल खिना छै। कहली साँझ खिना जो भैया तू जे जन कए लिअ तऽ हम जन कए लिअ, तोरा ओतै से साइकिल लगा हल्ला करे जो के सुनै छै, एतऽ रुकली तब गाड़ी ने। पर नहि सुनैत रहै तऽ छियै। नहि सुनै छी तऽ आब सुनली ने। सुनलियै। चल पहिले हमर जोति दिहे आ तब जिया करतै। गोर लगै छौ, बात बुझि ले अरे हमरो। सुनू, ए, लोग तू जोत 30 टका देतै, हमर जन के ए, 60 टका दए के लाभ नहि महिला छियै। के कमती इज्जत करहिन। महिला के तऽ हम खेत खसा दिए रे। ए आबै छै तऽ कदवा खा देबौ। आइ 10 दिन से तऽ तू महिला के इज्जत केना घुरै छी? ले, महिला के नाम से मंत्री छी रे। साइकिल हटा ना भाई। नहि जा देबौ। हट दे, कतऽ? नहि जा देबौ। हट दे, हाँ, बस, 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 नहीं निकलत रहै। नहि जा देबौ। कहाँ खराब बात छियै तो? गाड़ी बढ़ा ना तू। कहै छौ साइकिल हटा दे, बात नहि बुझै हमरा छी। जोतै ने, हमरा हाँ, पर की जोत करबै? कऽ देतै यौ। कहै छौ साइकिल हटबै लए तोरा बात नहि बुझै छी। हाँ तऽ की करबै? कथी करबै? की करबै? साइकिल के थकू कुछ देबो ओहि लगा के। तू- तू की बुझै छी तू तू आँय? पहिले खेत जोतबी। 2 कट्ठा खेत लए लै छी आ छुरी फल केना फुरै छी? दसे दूर छै। आँय? तोरा जोतऽ पड़तौ। दसे हरबा दूर राखने छै, हरवा राखने छै। एहन ठोर मुँह रहतौ ने। हाँ। एबरी दा तऽ दए देने छी पैसा। हाँ। जेना तेना जोतिए बोल, आगा साल से हमरा दुआर पर तू खड़ा भए गेली। आगा तब से साल से हम अपने कीन लेबै। कहै छै ककर ना भात छै। अपने आइ खाइ छै काल्हि ना झखै छै, अपने ट्रैक्टर किनै छै। सब जानवर दए देतै सब। चल चल, यहाँ के जोत दै छी पहिले। तऽ ट्रैक्टर लए के जेबै कि अभी ना चलि जेबै? माटि खराब कए देलकै जखनी से माटि ओ तऽ खराब हमहूँ कए देखै देलकै। छियै, अहाँके माटि खराब भए गेल। देखै छियै हर हर घाम छोड़ै छै। हँ, ओ तऽ ट्रैक्टर जेबही के जोति कऽ जेबही तबो। हँ, एकर जोति के आबै छै तब तोहर जोति। हमर जोति के कते आबै करा छै, लगतौ? हे, 5 कट्ठा खेत छै, एको घंटा न लगतै। ले चल चल। जा भौजी। नहि एलही। हाथमे चलि आ, बुझलियै? आ जदि नहि एलही, आ पकड़ा गेली हमरा? रे हाँ। जदि नहि एलही आ पकड़ा गेली हमरा। भौजी बैठू यहीं पर। इएह पर। हाँ, यौ न। ए, ककर भनसिया छी? ए, आ भौजी छियै से नहि बुझै छी तोरा आरके। नहि चीनी नहि भी से बात कतऽ? सौंसे गाम तोहर भौजी। हे, यहाँके ओते हतार रहे यहाँके तऽ कहै छी यहाँके कोनो चीजके दिक्कत है ने तऽ हमरा कहि ने दिअ। ओ हम बुझै छी, हम तऽ एक बेर हम अहाँके कहि देबै ने तऽ अहाँ तुरंत हमर खेत जोति देबै। यहाँ छह नहियो कट्ठा कहै की आ छियै ने। 5 कट्ठा के बाद 1 बीघे उनटा देबै। ई बात तऽ हमहूँ बुझै। यहाँके खेत जे हम जोति दै छी, कहियो पैसा लै छी? से तऽ नहि लै छियै। खादो किनै लए पैसा हमरा दिअ पड़ै छै तऽ हम ट्रैक्टर पर खाद आ लोड से कए कऽ बाबा आबै। से तऽ अहाँ कहलियै आ पोखरिमे अहाँ जाल गिरै छै तऽ माछ अहाँके तऽ ओहिना 2 किलो 3 किलो ओहिना दए दै छी तऽ अहाँ हमरा यहाँ लए चलै बनै छै। चलै से छै ने। वाला बात छै, सएह सब नहि ने बुझै छै। एहन मक्खी चूस यऽ, हे, मत पूछू। मुँह बात छै 2 कट्ठा खेत जोततै? ई सब सब दिना हरो हरवाह तरौद लगा के जोतै। हरवाह नौकरी रहि गेलै, मरम नहि जानै छै। हमर बाप पुरखा कुछो छै तऽ धनिक रहीस रहै ने, मरर छलै ने। हाँ। सेहो बात छै। हे, मरर बिलेटियो जाइ छै तऽ मरर मररे होइ छै। हाँ। आ ई सब तऽ साउनमे जन्मलै नरिया, भादोमे एलै बाढ़ि के जे बाबू के एहन बाढ़ि कतहु नहि देख। जते ओ सब सब प्राणी खाइत हेतै ओते तऽ हम बुझियौ लुटा दै। एकटा बात छै, टोलमे ई शोर छै कहि कऽ जे राम खेलन के ई फुलचोभी कहै छै तुरंत अगर खेत जोति दै छै। ए, ई तऽ कते बहुत पैसा दै छै बहुत कहि कऽ? लोग हमरा कहबो करै छै जे रौ राम खेलना, फुलचोभी संगमे ने तोरा लाट भाट छौ कोनो रे। आब की कहबै, लोकके चाम के मुँह छै, बजै छै। ओहिना बजै बजै छै। छै, छोड़ू ओकर बात। आ अपने के की रिलेशन छै से अपने के आ बुझै से तऽ नहि कोनो बात। लिअ लिअ, चलू। आइ लगै छै मौसमो ठीक छै। राम खेलनके बोलाबऽ पड़तै। केना कऽ बोलाबियै? बाबू कतऽ छै? बाबू तऽ खेत गेल छै ने शायद, खेत दिस गेल हेतै। थाहो नहि छै कतऽ गेल छै। आइ नहि छै। राम खेलनके फोन करै छै कभी। राम खेलन यहाँ बहुते मन करै छै तोरा से भेटे। राम खेलनके जब फोन नहि करै छै तऽ नीक नहि लागै छै। कते मिस करैत रहै छै राम खेलनके। हम एते प्रेम करै छै राम खेलनसँ तऽ लगै छै दुनिआँमे नहि कोइ केने हेतै। कहाँ उठाबै छै? हेलो। ई तऽ फुलचोभी छै जेना। हेलो। हेलो। हँ। कतऽ छी बाबू सना? ए बाप रे, अखनी अखनी मन पड़लो हँ। भोरेसँ तोरा बहुते मन करै छै फोन करैके। तोरा काम करैत रहियै अङ्गनामे ने, भनसा भात करै छलियै ने, तऽ टाइम नहि भेटल छलै। तोरा अखनी टाइम भेटलै। बाबू नहि छै अङ्गनामे, किया ने गेलियै कतऽ गेल छै। कहलियै तोरासँ बात करि लै छियै। तोरा एकदम तखनिए खुमा फोन केने रहियो, एके रिंग बजऽ देलियै। कहलियै ओना सब जखनी फ्री रहतै तऽ हमरामे फोन करतै। हम आस ताकै छियै। ले कह तऽ, तू अखनी देखली फोन? आ मिस कॉल देख लियौ ने, एक मिस कॉल आयल तऽ हम कहलियै कि से नहि हेतै ओकरा मोबाइलमे बैलेंस, तऽ हम पैक उठा लियै अभी, तब तोरासँ हम बात करै छियै। हँ। ले केना करबी? या ने तू भेंट नहि देब, तोरा कहै छौ दे, लेकिन तू हमर बातके तू मजर नहि दै छी, से बात हम बुझि जाइ छी तोहर बात, मनके बात। तोहे बुझै छी, हम कते बुझै छी से हम बुझै छी। तू भले कुछो सोचना, हम कते हर समय दिन राति तोरे ख्यालमे रहै छियै। हर समय डूबल मन छै कि तोरे हर समय मन छै कि भात तात कुछो नहि खाइ, खाना साना। हर समय मन छै तोरासँ बात करैके। जकर ओते मन कहतै बात करैके तऽ कमतीमे टाइमके वैल्यू दिअ पड़तै ने। कह तऽ, कतेक काल समेटना रोड पर लोग बैठल छै, कतऽ लोग की सोचैत रहै छै जे ई राम खेलन बताह ने भए गेल छै आइ काल्हि। साफे देखै छियै एकदम असगरे असगरे बजैत रहै छै मोबाइल लए कऽ, कतऽ लगल रहै छै, नहि लगल रहै छै। तोरा एकटा गप कहबऽ? हँ। तू लेकिन हे हमरा दिलके साथमे बड्ड खेलवाड़ करै छी। तू हमरा बड्ड तरसाबैत रहै छी, से बात हम कहि दी। जानू एहन बात नहीं कहना, एहन बात कहबी ने तुम कानऽ लगू। कानऽ लगू? तू जाने नहीं छी तू हम तोरा से कते अंदाज करी तऽ तू अते लेलो मजनू ने प्रेम करैत हेतै, एते चाहैत हेतै तोरा से हम भीतर। लैला लैला मजनू के बात जानू नहीं करनू, ओस बेसी हम तोरा से करै छी। सुन न, तोरा से भीतर से हम लव करै छी से बात बुझै छी? भीतर से। एकटा बात कह तऽ, हम तोरा से कथी ऊपर दिल से माया करै छियौ, प्रेम करै छियौ, हम भीतरे खेनाइ पीनाइ उठनाइ बैठनाइ सब तोरे खातिर हर बखत टाइम निकालैत रहै छियै। बुढ़बा जे कहै छै कोनो काम करै लए, 1 घंटा के काम 10 मिनटमे कए कऽ खतम कए दै छियै आ 50 मिनट तोरा खातिर समय निकालै छियै। लेकिन तू ही छी, तू साफे एकदम अंगने घरमे ओझरायल रहै छी, अपने बाबूसँ डरैत रहै छी एना ओना। बाबुओसँ कोनो बात जेतै हमरोसँ भेँट करै लए जेतै पूछै लए बाबूसँ, एक रति फोन करतै कहतै हम आबै छी। बाबू से जानू बात सुन न, कते तू अपने धुन में बजबी, हमरो बात सुनबी त न। हम तोरा से बात करे खातिर था छ आ तरकारी में कते न कते पानि डालि देने छलै। बाबू बजै छलै तोहर आइ काल्हि कतऽ मन रहै छौ, आइ काल्हि तोहर चलनाइ ढलनाइ रंग बदल सब तोहर बदलि गेल छौ। कहलियै नहि बाबू आइ काल्हि कनि पढ़ऽ लगै छै ने, खाली टाइम नहि भेटै छै। आ के जाने गेलै बाबू से हम तोरा से बात करैत रहै छियौ, तोरा से बात करे खातिर हर हर समय टाइम निकालैत रहै छियौ। जानो सुन न कहै छियौ, या न या न तू एक भेंट न हे, बड मन जाइ छै बात बुझ न हमरो, कमती में एक तू भेंट न। बाबू सचे सचे यार, बाते ने तू बुझैत रहै छी न, तोरा कहैत रहै छियौ न तू हँसिए मजाक में उड़ा दैत रहै छी न, वएह बड़ी दिक लगैत रहैया हमरा। तू एक भेंट न हमरा। आ न सुन न जानी कहै छै कथी तोरा कह न ले या न तऽ तू आ डगहरे दऽ कऽ चलि आइहे, हमहूँ निकलि जाइ छी, बाबू नहि छथिन अङ्गनामे बुझली, आ भेट लेबै ने 4-5 मिनट दुनू गोरा। हमे आयल छियै एहिठिना चौके लए छियै। के छी तू? चौके लए छियै साइडमे ओहिठिना अथी केकर ने ओ गठुला घर नहि छौ टीन वाला, ए ओतऽ जकर हरियरका टीन छै। हाँ वही ओहिठिना छियै हम। ओ चिन्हबै का तू बजै छी? हाँ हमही छियै, या न या न गो हम कहले हमही तऽ खाली बेचैनी रहै छी तोरा से बात करे खातिर भेटे खातिर, लेकिन तऽ तू रहै छी ना। ले हेतै राख तू या न जल्दी, हमहूँ आबै छी। बुढ़बा के की कहलियै से बुझै छी? कथी? बुढ़बा बुढ़बा कहलकै हेरो राम खेलन जो खेत देख अभी तऽ कएटा जन छौ जलखै करऽ पड़तै। हम अखनी तक खेत नहि गेलियै घुरि कऽ आ बुढ़बा कहि देतै खेत गेल छै। आ तोरा से एक भेंट तोरा से एक भेंट करबै, गपशप करबै, तकर बाद जेबै जनके देखै लए, तब बुढ़बाके जाकऽ अङ्गनामे कहबै एते जन छै। जन तनके मार गेलै जल्दी आ हम बड़ इंतजारमे छी। हम बुझी ने अखनी तोरा देखै खातिर कते सजल सब रहल छियौ, मत पूछ। ले ले तऽ राखै छियौ, ले या या। हाँ हाँ या हमहूँ निकलै छियौ, हेतै बाय। कहै छै घर दुआरके बन्द करि दै छियै? नहि बाबू तऽ भात करके नहि हेतै थारीमे राखि दै छियै, अपने काटि कऽ खा लेतै, घर खुले छोड़ि दै छियै, चलि जाइ छै बेटी राम के। राम खेलन बुझलियै ने एरो कते दिन के बाद देखलियो, कतऽ रहि जे गेल? कहाँ घरे में आइकाल्हि नहि देखै छी खेती पाती चालू छै। खेती पाती भए गेलो की? छेबे कयल छै, अखनी किता किता ओहिना छै। सब दिन देखैत रही एना टन डेलिए दे हमरा कहाँ कुछ एकरे बुढ़बा के जूत तूत लगा देलक ने हमरा, जो है हरवा छौ जन छौ फलना छै। लेकिन हमरा आरके काम नहि छै, हमरा आरके चौक चौरा बैठल रहै छै आ कखनो कखनो चाय दैत रहै छै। कथी कहै छै? नहि ओहिना भेंट घाट बहुते दिन पर देखलियो। ले हमरा कनि दोसर काम छै। बैठ ना सब दिन तो आबै की करबी हम से नहि, टाइम नहि रहै छै हमरो पासमे। टाइमके जते जकरा जते जगह जमीन रहै छै ने ओते टाइमके अभाव रहै छै। ओ बात तऽ सहिए छै। आब 2 गोड़ा लए 4 गोड़ा लए जेबै तऽ 1 गोड़ा कोइ जेतै रोपि देतै फलना चिलना, बहुत बात होइ छै ने। ओहिना ओहिना आबै छौ कखनो गप करबै। बदर बहुत दिन पर भेंट आ बदर सन कथा चल ना चाहियो तैयो ना हम नहीं पियाब जेतो, हम अपने पैसा ले से नहीं कहब, भेटबै ने कखनो हमरे तरफ से चाहियो चलते। अखनी तोरा कथी खबर ताली लगल छौ? आबै छी हमरा एकटा काम छै। कते कला में अभी? करीब 10-15 मिनट में एबै। ए ले ले या हमरो के बैठल छै। एकटा बात बुझै छी छड़ा जे छै राम खेलन कतऽ ओ जे छै ने से से दोसरे किस्मके आदमी छै। ओकरा हम हिया रहल छी जे रहब, जे दिन तू हमरा ढलपर चढ़ि गेलही ताहि दिन कथी ने कहै छै ने, नहा कऽ मारि के ने खाइ छै, नाम नहि खोलबो, से तेना भए जेतै ओकरा। तऽ जाहि दिन ने ताहि दिन ओ नहि छौ दसना, ओकरे छियै। बाप रे, वही पर मर रहै छै। ओ गपो करै लए चाहलको अखनी, नहि नहि हमरा काम छै। देखै आ देखैत रहै। हँ। नहि नहि, अरे बा, ओ थालमे जायवला आदमिए ने छै ओ। आ देखैत रहै तू कोना कोना जाइ छै, अपनो के बैठल रहै ने, देखैत रहै। हे देखी, हे देखी, हे देखी, हे देखी, कोना माथा घुरलै, देखै छी? जाइ हँ। ओना ओना घुमि गेलै। हँ, तू एहि नारा ओकरा हम देखैत रही, ओकरा खेला लगबै। कते टाइम लगा दै छै ने। जकरा भेटै कते मोन रहतै से एते टाइम लगातै। हे आबै छै, निकालै छी गाछी पर। आइए देखिए आदमी। गाछिएमे छियै। जभी जभी देखी तऽ जेना तरमे समय आ गेलै, माटिके तरमे। अरे यार, कोना छी? या ना गेलै कि हमरा पकलकै? कतौ छै तऽ हमरा फोनो काटि देलकै हँ। बड़ी टेंशन होइत रहैए हमरा। कहली जेबै एक बेर भेंट घाँट करब। तू जेबही? कोना छी? हाँ, कोइ देखियो लेतै, बहुत टेंशन भए जेतै वला। राम खेलना। कोना कोना साबाज गेलै? बुझि पड़ै छै लगे पासमे छै। जानू। हँ, कोना छी? हँ, बड़ा टेंशन होइत रहैए हमरा। जानू। यो हमर फुलचोबी छै ने, टेंशने के फैक्ट्री छियै भैसा। कोना कोना से जानू या मानू? बाबू। ने कतौ देखै छी, कतौ था छै, कतौ जुलुम वाला ताल मारै छै। राम खेलना। हँ, कोना से बजै छी? हमरा ताकि लेबही तऽ हम बुझि जेबो। ताकै लए तऽ तू पताल चलि जेबही तबो हम कोड़ि कऽ निकालि लेब। ताकै वाला बात नहि कर। आसमानमे छुपा जेबही, ओतऽसँ हम निकालि लेब। लेकिन तू लेकिन बड़ तरसाबै छी हमरा से, बुझलियै? बुझबही? हे देखी, बाप रे बाप, मानलियो तोरो, मानलियो। एकटा होइ छै लोकके। देख गेली। देखबै ने? हँ, ओ तऽ ऊपरमे जा कऽ रहै छै घोसियाल ऊपरमे। हँ, हम कहलियै लग पासमे हेतै कतौ। वाह रे। बड़ी नीक लगलो। देखी तऽ, घामि गेल छियै टेंशनसँ। मजा घामि गेलै। हमरा बत्ते नीक लागै छलै, तू करैत रह ना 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 ना। हम क्या ने गेलियै, हम कहलियै कि आ तो तोरा हमरा देखली नहि ने। देखतियै तब एते टेंशन नहि ने हेतियै। तऽ हम ऊपरसँ बजै छलियै, हम कि आब कोनो छै नहि, केना छै? हँ? तऽ बाबू आर घर घर पर कि नहि रहत? नहि रहै बुढ़वा। नहि रहत। कह तऽ, हमरा कते कालसँ इंतजार केलियै। चल जाइ छी ओना मारते रहै। कोन कोन माथे? कतऽ जेबी बाधमे? तऽ आइकाल्हि लोक भरल रहै छै बाधमे, कतऽ जेबी? बोलू, चल एना फुलबारि तुलबारि दिसन, जितना कोइ नहि रहतै तितना दुइए गोड़ा गपशप करबै। सच्चे। लोकके तऽ देखतै चोरीमे तऽ दाँती लगतै। कोनो। आ तब लोक कहबे करै छै हमरा रे राम खेलन तोरे दुनिया छौ तोरे जमाना छौ आओर ये देख लेतै तू कोना करबो सकै छै हमरा बगैर तो तऽ मारि के फेंक देबो केना के रहै छियै से तऽ हमरासँ बुझ ने तू तोरा बगैर हम छियै जिंदा बुझियै तऽ लड़ता फिरता लहास नहि होइ छौ तोरा भेटे के चक्कर में ना हम तरकारी मते पानि दे आबन दी अभी सुरते सुरते हम कहली कनिया देले फेर दिया गेलै तऽ खायमे खाय लए गेलियो ने हमरा नीको नहि लगलै खाय लए सब चीज जेना खटरौं से लगे मिठरौं से लगे एको रत्ती नहि चहटगर लगे मन तऽ रहै तोरा पर चल ने तऽ हमरा कथी ने नाली ओहि दिना चोकपन ने नेली तोरा लए हम जे एहन एहन चीज लाबि देबो ने लाबि देबो नहि ने नेली अखनी कहलियै ओकरा पसन्दके कोन चीज छै दुनू गोरा तुक मिल जेतै चलि जेबै ने किनै लए जेबी बता चल, कतऽ? गर्रा माछ खाइ ला बाप रे तोरा माछ लोग सुरता चलि गेल छौ गर्रा चल चलते गोरे माछ हैं गोरे चलते ये हाँ चेबै लए के एबो गाड़ी आ बाबू बाबू छै ने बाबू तऽ बाबू काल बाजू बाबू के कतौ तऽ पठा ने दे मेहरबानी तेहरबानी ससुरारि नहि छौ बाबू बुढ़वा जतऽ मामा। सोचबो नहि करियै ओ तऽ हमरा पछाड़ी हाथ धोइ के पड़ि गेल रे बुढ़वा दिमाग खराब करि से दे तऽ बुढ़वा तोहर छौ से मानऽ आइ काल्हि पढ़ितो रहै छियै ने तो हमरा रूम में आबि कऽ मुँह दए कऽ देखबे करै छै जे कथी करै छै फूल चोरी करि कऽ हर सुन हमरा अपना नजर देने रहै हमरा तते डर होइ छै कहियो हम तऽ पकड़ा नहि जइयै पकड़ा जेबै तऽ राम राम साथ तोरो साथ हमरो साथ से नहि छै बात बुढ़बाके वजह कोनो शंखा तंखा ने मनमे चलि गेल छै मैं याद करती हूँ ओ जुदा ना हम फरियाद करती फुलचोरी एकटा गप कहबऽ लाज होइ छै कोना हमरा मनमे कुटुर कुटुर कहै छै कि ले एकटा गप कह तऽ तू हमरासँ तू कते प्रेम करै छी अते कते प्रेम अते नहि अते नहि अते अते प्रेम करै छी ढेर सारा प्रेम करै छी तोरा से। बहुत प्रेम करै छी ने ते। आ, हम तऽ सोचने छलियै कि कहिया हम तऽ सोचने छलियै कि आसमानके छू ली हम तऽ सोचने छलियै कि आसमानके छू ली आसमानके तऽ छोड़ू अहाँ भेटबै ने तऽ बुझबै जिंदगी जी लेली ए, बाप रे तो आब जब कते एकटा प्रेम गप कहबह हमहूँ तोरासँ छै ने जते तू करै छी ने ताहिसँ सात बार बुझी ने जेना शुरू हो जा आ चाँद कथी गुदगुदी कथी लए लगाबै छै से कथ आँय गुदगुदी कथी लए लगाबै हम ओना हम एना के हाथ देने छियै एना गुदगुदी कहाँ आ, गुदगुदी नहि मरल छै ने अखनी देहमे बिरै छै ने तऽ गुदगुदी लगैत रहै छै नहि हम नहि लगाइ छी जेना चाँद आ सूरज नहि प्रेम करै छै ओते प्रेम करै छै चाँद सूरज चाँद तऽ सूरज नहि सूरज तऽ चाँद नहि की भेल कथी लए मारै छी हम कहाँ मारलियै अग्नि तू नहि मारलियै हे तऽ तेरी माँ। जान लिए कहू तऽ अहाँके हम मारि सकै छी मारै छी तू कहू तऽ हम यहाँके कथी लए मारब यहाँसँ हम प्रेम करै छियै यहाँ हमर खेलौना छियै जेना नहि होइ छै खेलौना फूल गुलाब बुझी आ यहाँके हम मारि सकै छियै तखने नहि मार सुनू कहै छी कहै छी कि यहाँके हम की कहब हमरा तऽ शरम लागै देखी तऽ कथी कथी लए ओना करै छी कथी करै छी अहाँ आब हम कपारमे नीको बात धेले- बजै छी तऽ अहाँ कहै छी भेलै कथी? चोट लगा दै छियै तऽ नहि ने भेलै हमी अपने मारि दै छी उल्टा ले उल्टा हम रखै छी अपना आरके दुनू गोरा छै ने अपना आरके दुनू गोरा चलि जैतियै कोनो घूमै फिरै लए भैरज जैतियै घुरतियै फिरतियै देखतियै सुनतियै बड मन करै छै हमरा यहाँ से सच्ची? हमरो बड मन करै छै तोरा सर घुरे के ठीक है हाँ अपना आरके दुनू गोरा के जोड़ी कहत केहन नीक मिलै छै अपना आरके जोड़ी केहन मिलैया से था यौ लाखों मे हम कहै छी एक हेतै सच ने बाप रे कथी लए एना करै छी से कहू कथी करै छी सटाइस ना बैठा दै छियै तब तब हमरा है आय, हम कुछो करबे ने करै छी आय, हमरा मारि दै छै बलोच हमरा बुझि गेलियै प्रेम मे चलै छै ओते बात कथी प्यार मे मोहब्बत मे नोक झोंक मारि पीट गारि बात ओते चलै हाँ, छै ओते चलै छै। ओते नहि कोनो बात छै सुनू ने कहै छी। तऽ हमरा आर यहाँके जोड़ी छै ने लाखों नहीं करोड़ों में एक होना चाहिए करोड़ों में ना करोड़। मिलियन में एक होना हाँ हाँ किया हाँ कहि दे। कहू कोन आब हम नहि कहब हमरा शरम लागैए शरम लगै छै कथी लए हमरा लाज कहाँ लगै लगै छै शरम बोल कथी कही कथी कही कहाँ कुछो तऽ एना कथी लए करै छी? हमी केहन पागल छी ना जे बात बुझना तंग छी, दिमाग खराब अहाँ करि देलियै। हम कुछो करबे नहि। कथी कथी कथी? हम नहि बजाबू। कथी भेल? कथी भेल? नहि बजाबू। सुनू ने। मारि दै छी हमरा कानमे। हाँ, कहू तऽ हम अहाँके केना कऽ मारबै? अखनी कते जोर से मारली तो हम मारबे नहि करै छी, हमरे मारैत रहै छै। अखनी तऽ हमरा मारलियै ने अहाँ। नहि। कहियो ने मारलियै, मारलियै तऽ कहियो मारलियै। मारबे नहि केलू तऽ केना कऽ मारलियै यौ? तो हमर केस नोचि लै छी जो नहि बजाबू। की हम कथी लए केस, कथी लए हम नोचबै? अखनी के नोचलक? गाछ ताछ मे रगड़ायल हेतै के। नहि छै एक तक तक तू हमरा नहि मारै छी। नहि मारै छी हम, कहि मारबै? नहि मारै छी, कहि तऽ कसम से। कसम नहि कहि तऽ मारै माय छी। मरी। माय मरी, बाप मरी, खानदान मरि जाय, हम नहि तू मारै। मारै नहि छी तऽ हमरा के केस नोचै छै मारै? तोही बल्कि हमरा मारै छी तखनी से। हाँ, माय मरी, हम नहि मारलियो तोरा। मारै छै के? गाछी में भूत तूत नहि छौ? कोनो ठीक छ। हाँ? हे देखी, केस उखाड़लक एखनी। ई टटा छै गाछ भरि सब। भूत छै लगै छै हमरा। ए, एकटा गप सुनि ली। हम जा कथी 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 भेल? हाँ? कथी भेल? हे, कहाँ हैया देख। ए बाप रे बाप, लटकल रहै छी आ कमसो लैत रहै छी। अखनिए सेठ ना ए। गाँव के जे भूत छै गो। इएह भेलो 15 मिनट भए जाइ छै एक घंटा, आधा घंटा, तोरा 15 हम मिनट। आइए से रेसै छियौ। रेसै छी ले तऽ हम तू तोरा की कहली? तोरा की बिगाड़लियौ? देखी बो। हम जाइ छी। बिगाड़ली ने रे रे रे। हम जाइ छी। तू तऽ तू ई के चेरी रे छोड़ी रे, के छी छोड़ी? ओहि टोल के छियै ने। ई ककर कल बेटी छी? के चले कर खंठवा लगै छै। ककर बेटी परे छी? जकाँ मोट। दसना नहि छलै? ए, ओ दसना काका। तऽ गल चौकटा बुढ़वा का। हँ। कनिका आइए से छै हम सेटिंग। तोरा सेटिंग छौ? तऽ बियाह करैके भाँज करै छी। बियाह करके भाँज करी? हँ, हम डायरेक्टे। हँ गे, दे गे, बियाह करबी गे? जो ने तऽ तोरा एहिसँ कोन लेना देना छौ? लेना दाना नहि छै। बात देखी तऽ। गाम समाज में एहिना होइ छै? से नहि, एहिना हे, प्रेम होइ छै ने गाम। ए, देखबी अखनी। ए बाप रे, तू तऽ छोटका ए। बात के तते भेट। गाम समाज में एहिना होइ छै? हम नहि छियै गाम समाज के हम। ए, गाम समाज के छी तऽ एना। हम जाइ छी। कतऽ जाइ छी? के छै अहाँके भैया? नहि। तोरा बाप लग जा जाइ छौ अखनी हम। दसना बेटी छी तू? तू केना के चिन्है छ? हैया ई छोड़ा कहल ग्राम खेलना। हँ तऽ दसना के बेटी छी तऽ तू कथी? तऽ अपनो मरबे ने मरबे। कथ के मारतै? हम नहि छी दसना के बेटी। तोहर बाप कह तऽ चारि टोल में इज्जतदार व्यक्ति गई दे। छोड़ि ने दे की समझा, चल अपनो के चाय चाय। भाय छोड़ू ने। चल ने, कहै छौ चाय ताय। कान पकड़ ना, बियाहे करबी तऽ चोरा छुपी कथी छी? पकड़ा गेली। तऽ कान पकड़े के ओहिमे कोन बात? ओहो अपना बाप के कही, ओहो अपना बाप के हँ तऽ कहतै। भेलै वही भाषा कर। वही भाषा करबी तऽ एहिना कथी चाहिए? एहिठिना हमरो तोरा 10 दिन से देख रहल छियौ, तोरा आइ कहलियौ तोरा या भेंट ना। कर तऽ तू की कहली? भैया, या ने या ने। कथी है ना, तू कान पकड़ अखनी जा। हैया हैया ले हैया हम जाइ पकड़ छी, गलती भए गेलै। हैया हैया हाय, पकड़। गे एने सुन। भेलै, छोड़ ने दही हमे। सुनबी तू? कथी? शोर करबो? नहि भैया, हम और जाइ- चटा छोड़ा के शोर करिए। नहि जाइ छी हम। रे राजेश रे। ए सुन ने भैया। रे अनियाद रे। ए सुन ने भैया, कान पकड़। भैया नहि बोलबो, हम जाइ छी। लेकिन हमरो- लेट भए गेल। कान पकड़। भैया आइ दिन से ए हमरो के कोनो गलत गपे काम सपे- नहि केलिए एगो गलत नहि गप करै सप छी। मात्र इतना। रोड कता छै गाछी देखै छी, लोग सब हरदम जाइ छै आबै छै एना ओना। जाइ छी हम काम। संगवे साथी छै, कला साथी छियै, एक रति बैठ के गप सप कए लेलियै नीक बेजा, कोनो गलत काम तऽ नहि केलियै। आँय? जाइ ओहो छी। तोहर 10 दिन से देख रहल ए छी। बाप रे बाप, जो जो जो, जो हमरो आरके आइए से कला साथी। कला साथी छियै सब कुछ। सेटिंग तऽ सेटिंग छै तऽ सेटिंग करा ना। हाँ तऽ करबै आब, तुरंत नहि। कनि साइज से काम कर, करबो कर छी तऽ साइज से काम कर। चल चल। बुझली ने? चल चाय न तऽ तखनिए से तू चाय पियबी। चल ना। तऽ चारि गिलास नहि, तोहर चाय नहि पीबो मटा। चल ना, दारुए पी। नहि नहि नहि, ओ सब चीज छोड़ि देने छियै। तू कखनी पाथियो लगेलियै रे? तोरे तू एहिठिना सटलही आ हम एहि पर चढ़ली। तऽ तोरा कहि देना चाही ना। कहि देना चाही। तू सब गप सप सुनि लेली। गप तू पहिले चल तऽ। कतऽ छै मिल? नहि छै। बाबू कहलकै यार चौक से कनि एना भाड़ा मिल तऽ इहो छियै, देखै छियै लकड़िए चीरै वाला या छियै यहाँ की छियै। ओ अगुल अगाड़ियोमे देखै छियै लकड़ी सब राखल। ओ तऽ नहि छै मिल, ओ तऽ लकड़ी जमा करने छै आदमी सब। हमरा लगै छै इएह छै। बाबू कहलकै इएह तक जाइ लए आ मोड़े पर छै तऽ मोड़ तऽ इएह छै, तऽ इएह हेतै ने। जाइ छियै, देखै छियै। बाबूके अपना छेबे ने करै छै, आबल हमरा पठा देबै, हम चिन्हबै कि नहि? की छियै लकड़ी कि कोन छै, थाहे नहि लगै छै। बाबू कहलकै एते मोटके छै। हमरा लगै छै इएह छै, एहिमे तऽ पीपरके गाछी जनमल छै, कहलकै शीशोके गाछी छियै। तऽ शीशो गाछी पीपर गाछी केना कऽ भए जेतै? ई नहि, ई नहि हेतै शायद। जाइ छै ओकरा मिस्त्रिएसँ पुछबै, राम खेलौनेसँ पुछबै। वएह रहै छै आइ काल्हि आरा मिल पर। ओकर बाबू तऽ छोड़िए देने छै, शायद वएह चिरै छै। बाबू तऽ वएह कहने रहै। राम खेलौनेसँ पुछै छै तऽ ओकरे था हेतै जे हमर लकड़ी कोन छै कहि कऽ। ले ने तऽ काका, कथी लिए लिए चुपे चाप बैठल रहबी तब हेतौ। कर न दे दे, सोच कर न। यहाँ तो सोहे कहते चल ना। ए, हम तो तते कोदे रहे काल्हि झटकैतियो न। हाँ। बाप रे, पूरा गत्तर गत्तर दुखाइ छौ। टाइमे से आची तो आइ कर तेहन केना करी? कंजूस छौ यारा मिल वाला मालिक हाँ। जे कहियो कथी ले कहतो हले ये क्वार्टर पियो टा लेट ईटा के मतलब काम एकरा चाही। कामे टा छै तो वही एहन आराम आराम अपना काम में भी तो नहीं खेली खाना तो खा लेते। कनि 5 मिनट बोलो रेस्टे क्या ले। हाँ। एतै तब देखल छै। ए, पानि तानि सब साफ कर। पानि हम नहि साफ करबै तो। तब के पानि साफ? मिस्त्री हमर के काम छी, अपनो के काम छी लकड़ी चीरनाइ कि पानि उपैछ के माछ मारनाइ? करतै? तो पर मिस्त्री ओ मिस्त्री जेतै जकर मिल छियै से अपन कर। मालिके साफ करतै। दिगर दुनिया के टेंशन हम लए के चलबै? एकटा विभाग के चीज जे विभाग के तेकर टेंशन लेना। ए, मालिक तो कहल हम तोरा दे जो महीन बारी वहां से केना करबी अब से कर। जेहा कहते महीना में कहते हमरा टॉयलेटे साफ करते, टॉयलेटे साफ ई करते। काम तो तो मिस्त्री, हम मिस्त्री के नहीं छियै। नहि छै ओ काम। तो ओ काम छै मालिक के। मालिक के। तू नीचे में चल। मालिक तो मालिक बजबो ने तब कर। राम खेलन छी रे? हाँ। मेहमानी आयल छी रे? तऽ कतऽ आयल छी? ई सब देखी तऽ केना छै, लोक कपार फोड़ने छै आ तोहर जे छै से बैठ कऽ एहिठिना जे छै से भाषण करै छी। भूसो बेच लेलही? कते मे बेचली रे? लए जाइ छै 5-7 बोरा मुर्गा फार्म में दे। मुर्गा फार्म मे देल जाइ छै। जरना नहि रहै छै तऽ जरना तू बेच लै छी। हे, तऽ तोरा भूसा तऽ बेच लै तोरा छी। के कोनो चीज बेचै छियै? कुछ तऽ पैसा देना छै, कोनो टका हमरा? अखनी 2 घंटा हमने अबितियै तऽ ई चलि गेलै। तैयो ने ओकरा गिनती कए लेतियै बोरा या तोरा पैसा होता ओ कथी दए दियै ओकरा पैसा। तऽ ई सब एहिना रहतौ? चालुओ करबी कि एहिना रहतै? चालू एलियै अखनी, 1 घंटा भेल छै यार। ए भैया, पैसा देलही देलही कि बाकी छौ? नहि देना छै। बाकी छै। बाकिए छौ। अच्छा ले, ई से साफ कर न तऽ कथी। तऽ हम एकरा हमे साफ करबऽ? तऽ तू नहि साफ हमे करबही? लकड़ी चिरबो कि हम एकरा साफ करबो? तेरे एकरा साफ करबी। जैसे 2 टका खाइ छी, पेट में दाना जाइ छौ, तऽ से काम करने कथी बुड़बकी काम छै? एकरा अलग से जन के लाबे हम? अलग से नहि लाबी तऽ सब दिना वर्षा होइ छै, सब दिना पानि उछैत रहबो, हमे चिरैत रहबो। वर्षा महीना छै, जान दे। तू नहि हेतौ भैया, हमरा बस के बात नहि छौ पानि तानि फेकनाइ। तोरा पैसा न तीरे छौ रे? पैसा- मम्मी नहि ने कहै छियौ? मानै छौ तू पैसा तीरै छी, लेकिन हमरा कथी के पैसा तू तीरै छी से कह तऽ। कथी के पैसा छौ? लकड़ी चिरै छी तकर पैसा दे। लकड़ी चिरै छी। मिस्त्री के हिसाब से। मिस्त्री कहै छै। ए एगो तहु एकटा भर भला आदमी छी, मिस्त्री के पैसा हमरा दै छै गो? हाँ, पानि उपछे के आ नहि? ई पानि उपछै के ठीका हमरे छै? नहि। मालिक दो ना। ले, अंदाज कर, 10 दिन ही लगल रहते तऽ 10 दिन के तनख्वाह तऽ तू नहि लेबही? लेबो। हम तऽ आयल छियौ तोरा साइड पर काम करै लए। तऽ जब तू कामे नहि करबी तऽ पैसा कथी ई के लेबही? काम करबो हम, एना के कही, ई काम करबो। तू कहै छी ई भेलो हमर हो देखी टाइम। आइ साँझ में तोरा दारू पीबो। ककरो पैसा लगै छै, बुझली ने? ऊपरे मे नहि होइ छै। आइ 10 लाख टका के पूंजी लगेने छै, ऊपरे मे नहि भेल छै। तऽ मानि ले जे काम हम तोरा में आयल छियौ करै लए सएह काम न करबो। पानि उपछाउ तऽ अलग तोरा से। की कहै छौ जो टॉयलेट साफ करै ला? भेलै ने, वएह ने भेलै साफ। केना? केना के भेलै? केना के नहि भेलै? देखी। जेठना तू रहै छी, एकटा बात करी रे। दुनिया में तऽ सबसँ कारी तोही छी आ तोरो से कारी है। देखिए ने, ई कथी छी? तू लकड़ी के हे देखी, देखो। तो लकड़ी के कोनी दे दे तो पानि छै देते ने? ने रे। एकरो से कारी छै, पानि की नहि छै? ई तू साफ करना, एकरा तोरा अलग से दे। ई साफ करबो हमरो के साँझ के कपार पर चढ़ल ये लोग, कपार पर लगन के टाइम से तू बुझै छी कि नहि बुझै? ए, तो ई फेर बंद करे ले। बात कहल के तऽ साँझ में चल। पिया पिया देबो भैया। हाँ, कथी तब लगन कर लो, करै छी? वहाँ नहीं भेटतो। भले। र र। पिया पिया देबो। ला। दे ओहि बोला देना। लोग कपार भांगे छै, फोन पर फोन करे छै, हमर लकड़ी चीज दे तऽ हमर। 1 घंटा से बैठल छियै तऽ हम कथी करै छी? सड़क लेकिन है बहु कमा के खाय वाला नहीं छी लेकिन। नहि, हमरो आरके तऽ बा फ्री के टका। कमेलहा खाय वाला छी, कमा के खाय केहनो वाला। दिया वाला लकड़ी आबै छै, दू फका एक दै छै से ओहिना होइ। ओहे नहि करै छी, हमर मशीन करै छी। हम नहीं करू ओकरा मशीन अपने में क्या। कहि दे मशीन के चालू भए जेतौ। सेना नहि छै ने तऽ तू तऽ तू 2 मन लकड़ी के तू चीर के देखा दे हमरा ओहि। चिरै छै कि मनुष्य चिरै छै? मशीन मनुष्य कतबो सब चिरै नहि छै। की करै। साफ कर जल्दी, अखनी के अखनी जे छै से तैयारी क्या कथी करना रह। कपार भांगे जो आ भूसा बेचली, पैसा ले लिया ओकरा से, खा पी लिया तोर के। हाँ तऽ से भेलो, ई भेलो। ई लाइन। आ उ जे छै उ जरना और उ जे लागल लो जनरेटर। हाँ। की केली उ? उ कहलकै फेर एक दिना लए जेबो, ताहि दिना देबो पैसा, नहि देना छै। देख, उधारी दिहे नहि ककरो, नहि रहै छै मिल पर, जहिना मन होइ छै तहिना कए दै छै। एतने बात नहि, एक रति दोस्त बजली तकरा। चढ़ले ई गिने नहि छै लेबर देखियौ मजदूर अखनी कुछो नहि देतियौ लेबर मजदूर के गिने नहि छै या मिस्त्री छै एकरो जान छै कुछो देबे नहि करतै हाँ। सौंसे दुनिया के ठीका या टेंडर हमरे नाम पर खाना ओकर मिल पा हाँ छियै अथी कहै छै हमर बाबू कन छला लकड़ी चिरल देना छला सखवा तोहर बाबू हाँ तोहर बाबू तऽ दुनिया संसार के जते लकड़ी छलो सब यही में लाबि के राखि देने छै केकर चिर बेटी देला दसना क दसना के हाँ भए गेलो लकड़ी चिरा गेलो तोहर कथी ले नहीं चिर देला से तै वेहन जुआ लकड़ी छै धोइत भए गेल छै देह के मोटर कहिया कतऽ ए से पत्ता तोरी के दिमाग खराब भए छै धोइत भए गेल तऽ कुछो बात तोरा चिरे से ने काम छै ए, आ ये राम खेलौन चारि धोइने तऽ छै चारि चारि इंची के काँटी है ओहिमे छै गाँथल ओ लकड़ी हेतै चिरल तोहर काम नहि छै तू केना के करबह से आ पति तोड़ देलकौ सौंसे आरा के सुड़ैर के राखि देलकै हैया दुई खपा कए के राखि देने छियै तऽ तू जाने हमरा बुझै छै हमर लकड़ी चीर देला से कह लए देबै ए नहि हेतौ तोहर लकड़ी पूरा हमरा ना फिनिशिंग नहि ट्रैक्टर हेतौ रिजर्व कर रहल छै बुझला ना अखनी चिरा ना तऽ ना तऽ जे चिरना छै से लाब ऐ लए कऽ लए के जो ना हैया दू खपा कए के राखि देने छियै लए ना जो ये ना लकड़ी लाबै छियै धोइ दोसर लकड़ी नहि भेट छलो बाप के कुछो उठा के लए के चल हमरा फुलबार में जहाँ रहते से आरा मिल छियै तकर मतलब कुछो चीर देता तऽ चिरतै ना खसी के जान जाते रहते ना लकड़ी सब चिरा पर खसी के जान जा खेबैया के सुआ दे ना मशीन हमर धुआं दैत दैत सार बैठ गेलै नीटा आ तोहर मशीन बैठ जा बिगड़ जा सौंसे आरा पैसा के- देना चाहिए झुटका सौंसे देना आरा के धार सुड़ैर के एक बगल आर के खसि पड़लै आरा तू ना ना खसलो या पैसा ले ले छ तो ओकरा बाद में किच किच कर दे के मंगनी है के मंगनी काम करै छै तो कथी ले ले पहले पैसा पैसा ओए ओए टोल में दे टोल में आराम मिल जो बड़ा चीज आबो दे अभी उठा के आबो दे अभी बार फटर फटर कर से ले ले पैसा पहले किच किच कर दे जा जा जो उहे लकड़ी नहि चिरै छियै हम अब तू तो भरा ट्रैक्टर के दिला बा आ तो अपन चिरा के ले ले। तो हां हमर जते ओहिमे लगल छौ ने ओते पैसा दए देला जो हमर बाप के खराब दे तोरा रे दे दल के चिरे दो काम दे सा से करे छै बाप खराब नहि छौ बाप तोर बड़ी छौ तर छौ संसार में जे कोई मिल वाला नहि चिरल को तऽ खेलना बेसी मुड़ा खन घर में आवे ठीक कर दो बुझा ए तू बैठा के दिमाग नहि खराब दिमाग नहि के जो खराब कर से हम कह दै छी कथी करबा दसना के बेटी छी तऽ दसना ले जाके लबर लबर कर हमरा हमरा नहि कर। बाप के सामने तो कोई एकटा आवाज उठावे छै तू आवाज उठबै वाला भए गेला हां तोरा तऽ डीएसपी छी यस यस पी छी बुझली ना प्रधानमंत्री छी देश के तोरा ला आवाज अरे कर उठेबो तोरा संग के ई छूट गेल सब बुझ आ चुपचाप चल जाइत रह हमर लकड़ी पर चुपचाप चिरा ना त या कल फाटा लगल नहीं हम कपार के दू तीन खुंडी खा लियो तऽ कहना बेसी बजाय छ तू हमरा चिन्हना नहीं छी हम कोन मिस्त्री छियै से तू नहीं चिन्हना छी तू हमरा न तो केहन केहन औकात औकात पता चला देबो केहन केहन के तऽ दुई खपा हम कए के बाहर कए दै छियै एहि बगल से ओहि बगल आ भाषण छोड़ै छी चल अब पैसा लाबे लकड़ी नहीं ओए हम नहीं जानै छौ हम नहीं जानै छौ जो देखला लोग सब मालिक साहब कहाँ छौ हां हां मालिक कहाँ छौ हमरा जेबी में छै फोन करो तो बोलबो बोलबो जरूरी छै तोरा या फोन कए के बोलेबै हम लेबर से मुंह नहीं लगो छौ ना कीड़ा मकोड़ा से मुंह लगबल नहीं चाहै छै ओकरा छोट मुंह आ बड़े बात लेबर तोरा बुझि पड़ै छियौ गा नहीं कथी छौ अखनी हम पानि करिया लागि गेल छै साफ करै छी तऽ लेबर तोरा कथी छै फुल मिस्त्री? मिस्त्री के फुल मिस्त्री आँय, के 10 लाख के ऊपर तक के फिनिशिंग माल निकालै ले छी चुप देखै छै तू केन तार से ऊपर लेबर बनबै छै, लेबर कहै छै चिरा की? तऽ भेबे ने करब बा मिस्त्री बनै छ दसनो से तू तेज निकलल ही के तऽ रहबै ने तेज। दसना देबक रहती तू तो वही के बजै छौ लेकिन तोरा तऽ बुझि की पड़ै छौ राजे चलेबी पूरी कथी छै दसने जो जो हे तऽ हमरा लग नहि छल दसना के बेटी छै सेहो बुझि ले बेटी जे हम की कहै छौ पोती छी मुँह नहि लगबै छै मालिक के फोन लगो दस जो फोन बोलबो लगा करा। दियौ। जरूरी छौ तोरा हमरा नहि छै जरूर फरफरा के मरियो जाता ना मुँह लगबै छै हमरा से मुँह नहि लगेबो कोइ कथी मुँह लगबै लगेबो? सकै छै टोल में हमरा हाथ से लगेबो मुँह लगा गेलै। मुँह नहि लगेबो तऽ हाथ लगेबो कहले ने फोन कर मालिक ला फोन कर तोरा से मुँह हाँ तू लगबै कहि देली हम लगा देलियो छै। ए मालिक अब किया रख लिया छै कोनो तकलीफ मालिक हम टाइम हम लोग कह दिए से मालिक कह छै हम लोग कह दिए छै मिस्त्री छ तऽ झेलुआ हाँ? सरटा एकरा फुलबाड़ी में भूत प्रेत झेलो से काम नहीं कहली कथी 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 कहला दे आगे तो तऽ ओहि दिन हमर बाबू देलकै लकड़ी चीर देलक नहि चीर तखन से हमरा से कते झगड़ा करै छै ई एने मिस्त्री सब के राखि लै छै सब कस्टमर आबै छै, ऐसे ने हिसाब खाइ के काटे ने छै आब मिस्त्री कस्टमर एना होइ छै अथी हिसाबे से बात करबी तऽ नहि हेतौ कस्टमर तऽ बहुत देखलियै एना रहै छै कस्टमर देखी तऽ पहिले भोरे भोरे भरि आबै छै अथी बनि के आब जे अथी चढ़ि जहिना अपन देह छै तहिना लकड़ी छै सुन न ग्राहक देवता होइ छै तब की देवता रहतै दुकानदार पुजारी होइ छै बुझै एहन छियै? सब राखि लेने छन भाईजी तू जे जो ग्राहक हेतन वो घुरि के चल जेतै एहि जिला मे जते भूत प्रेत जोगना जोगनी रहै ने एकरे गाछ मे ठोकल रहै हमरे गाछ में ठोकल आ उ गाछ के लकड़ी लाबि के हमरा मिल मे के तू धए देली दुइ फाँक केलको काँटी ठेकले क्या तारा दै छै ओतऽ टांगल छै वही लकड़ी में खराब भेलो। आब सब तामस तू ओकरे पर झाड़बी जरूरी नहीं छै। तऽ हम नहि खाइ छी ने लकड़ी से कोना के चीर के तऽ देतै ने गऽ। नहीं हेतौ या आब तू चल जो दस। रह ने रे, तू चुप ना, मुंह नहीं लगा ना। उ लकड़ी नहीं हेतै, गेरल गेरल छै, गिरहे गिरहे छै, तारा तर काटिए ठेकै छै। जरने निकलते है, चीर के ओकरा राखल। हाँ तब कभी कभी पठा बनेबै थोड़ी से। नहीं बुझै दे है अलिया के। हाँ ई सब जे छै ने से तोरा लेबर कुली आदमी की बात करै सर छै। खाइ के तऽ औकाते ने छै, मुँह लगबै छै दसना के बेटी सर। दसना के बेटी के के नहि चिन्है छै पूरा टोल में। से तऽ बुझल या तोरो के पढ़ल लिखल छी दैया, तोहूँ एक रति हिसाबे से बात कर। नीके से बात ए कर। बाप रे, छोड़ी तऽ बड़ पढ़ल छै, ई बी ए पास है, लिए दिए साफ छै, बड़ पढ़ल छै। तू अपन काम कर न। पढ़ै लए जाइ छली के पूछा तैने तहूँ छी। है से बात नहीं छै के। तहूँ तैनिए के बाजै। बाप अगर दए देलकै लकड़ी के गई, बाप अगर लकड़ी दए देलकै तऽ ओकर जिम्मेवार हमरे छै। देखै छै काकी कते मुँह लगबै छै, मिस्त्री छै ई। मिस्त्री नहि छै कथी? ए, मिस्त्री सब छोड़ि छै, दे, एकरा पठाबे ठीक कर, मारिए देबो ना, बेसी मुँह लगे लागल। चारि कुंडी ना, ना, लगलै, कए देबो, चारि कुंडी कए देबो। पठाबे ठीक करबंडल ढाइ देबो। चारि कुंडी नहि कपार हम कए देलियौ तऽ कहने रहियै। बड़ बुझाइ छै या। ना, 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 बोल। चिड़ै के ओकरा घर पर नहि एलौ तऽ तोहर मुँह ठीक कर देबो। सब बुझि ले कनी। ककरा से मुँह लगेली से बुझि पिसिया गेलै तऽ ओकर ठीका लेने छियै। बाप के बेटी छै एकेटा दस ना। एकेटा बेटी छै, 15टा रहितै तऽ की करतै, चिबा कऽ खा जेतियै। तोहूँ ले। जे बैठी हमर ना। दसना बाप ने तोहर बदले खरीद लेतौ चुटकी में, पेट्रोल बुझलियै? छी। के कहै छौ दसना नहि, फेकना बाप छियौ, दसने रहत तोहर दसना, बाप। फेकना ने, फेकना तऽ तोहर के छी। दहे गे। कलर में छौ। दहे ने सुन। बुझली ना, चिड़ै के कलर ओकरा में कलर। छौ। फेर देखी। दसना के बेटी छियै। एकरा बाप कलर सम्हारि लकड़ी कऽ चिड़ै के बाप घर पर सम्हारि कऽ चलाबऽ बाप, कलर मच्छर के अभी तऽ ध्यान देबो अखनी। फेर मुँह ठीक करू तब। बुझै छी ने किछु रे। है, एहन एहन आदमी खराब आदमी छै ई गो। खराब आदमी छै, फेर रिश्ता खराब आदमी छै, बोले के एकरा तमीज नहि छै केना बजबै। तोरा बड़ तमीज तोरे छौ। केना छौ तमीज? ओकरा- गेलै ठाढ़े के जे रे, अरे कानर लकड़ी देना रहियै चलि गेली। एकरा हम कहलियै ना रे, कहलियै, कहलियै, हौ मिस्त्री कतऽ छौ? ई कते झूठ बजै छै, आरोप कते लगबै छै। झूठ बजै, आरोप लगबै छै। तोहर काम भए जेतौ, जो। बाबू तऽ 6 महीना पहिले देलको लकड़ी आ तकर बाद बाजी एकरा कहिया, मतलब 6 महीना से पाँच में सड़ गेल लकड़ी, धोइ धोआ गेलै तरे तऽ तऽ। सड़ि गेलै तऽ ओकर ने सड़ि गेलै, तोहर नापी नहि ने सड़ल। तू अपन नापी कए के पैसा हमरा दे कते लाइट कर के दुआर पर सास तक चला। हाँ, भले नौकरी रखना छौ, लोड कए के ट्रैक्टर पर के दए आयबो। घर मरैया उल्हा में लगा के डाहि देबो जरना। रो तोहूँ छिते। कोन दसना छियै गो? ए ओहि टोल के नहि छोड़े उ साइतुल। नहि, उ कोन गाम छै गो? शिवराज सिंह हुनकर। सिमराहा के। उ जे एना एना लव। हाँ हाँ वएह। थर, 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 थर। एक दिन नहि गेल रह ट्रैक्टर से? अरे हम तऽ कहलियै ओकरा पैरालिसिस मारि देलकै भरि सके। पैरालिसिस मारना नहि छलै, मारना रहै एक बेर झटके हल्के में बचि गेलै। बचि गेलै, चलि जेतै, उठा लेतियै तब ठीक रहै। आ छोड़ी से पढ़ल लिखल मुंह नहि लगा एकरा से। भाई की कह, पढ़ल लिखल एहने बात बजै छै। कहलको नीके गला, तू टेंशन ले ली बोलो से बोल। तामस तामस तऽ- तऽ कोनो अथाड़ा लगै छै। तामस तऽ तू धरा देली काम तै पर है, तामस नहि हम बुझि धरा देलियो काम तोरा तऽ काम तऽ छियो तोहर तऽ करते की? चले ना। सुन ने। तू सुन अरे सुन ने। छी। कते राम खेलन एकरा साफ क्या का आ पहिने वएह लकड़ी के जरने निकलते जरने निकालि दी। हम कहै छियौ दू चारि दिना छोड़ी के हरान करी। मंगनी में और ओहू से बेसी देखली अखनी काने से न मन भागल ओकरा। लटे तब पटे अर्रा लागि जतियै ने, जते टका कहतियै तते टका घच घच। ताना नहि छै तोरा से, लोग बुड़बक नहि छै तोरा सन सन, एक सब मिल छै बुझल छी से नहि एहिमे चिर तऽ उठा के दोसर हमरा मिल से उठा के देलो ना की तऽ ई- तू जा पैसा कभी ततबे मे चिर देतौ। तऽ हमर पैसा उ जमाना नहि रहलै हमर आब। चिल्ला तऽ जानै छी। बड़ी बात से तू तोरा देर खेला लगबै छी ने, 10 लाख टका पूंजी लगल हमर या पानि उपसाब और उपसाब पर तू कोनो ठीक नहि छौ 10 दिन से। ले छोड़ दे, अपना के काम से मतलब छै, हटा झंझट। ले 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 काम क्या ले, ओकर पहिने चीर दिए। हाँ, ले दे। 2-3 साल जते वर्षा हेती ने तते अबरिये दे भए जो। तहिना बुढ़वा हमर लौल करै छै, तहिना ऊपरमे भगवान लौल करै छै। जतौ नहि थाल होइवला ततौ थाल भए गेल। तऽ गाड़ीवाला सब आइ इलाकाके नेता सब जे छै ने, एको रत्ती सुरता नहि दै छै रोड पर। अखाड़ महीना बुढ़वा बियाह करऽ लगलै छौड़ीके। यही फ अथीमे देना छै आराम मिल पलंगड़ी बनबैके ऑर्डर भरि सक एकरे देना छै, बुझऽ पड़तै हमरा एकदम। देखी परसुखमा बियाह छियै, आब केना की करतै या नहि करतै। आइ काल्हि अखाड़ मसान्तमे कहीं बियाह केलक? बियाह छियै ई, ई तऽ हरान कए कऽ जान मारि देतै। केना कऽ बर बरियातीके खिएबै पिएबै गौआँ घरुआके? बुढ़बाके कहि कऽ थाकि गेलियै, बाबू गो एबरी छोड़ि दैया, आब अगहने महीना कए देबै बियाह, पंचमी आबै छै ओहीमे कए देबै बियाह। कहलकै नहि रौ, बियाह करऽ पड़तै, बियाह करऽ पड़तै तऽ करऽ पड़तै। लगा देलकै सेट पे। जन्ने जाइ छियै तने थाल रस्ता पेड़ा, कतऽसँ कोन चीज लए जेबै नहि लए जेबै। ए ऑर्डर दए देलकै, घरमे बैठल छै अखनी। कोनो काम कहै छियै तऽ बुढ़बा काने बात नहि दै छै। यही आरा मिलमे छै कि दोसरमे छै एगो छै एहिठिना फर्नीचरमे कोइ ए रह देखै छियै देख केना। हाँ कथी भेल? ए मशीन में लेडीजो सब काम करै छ। इंची टेप कतऽ चलि गेलै? हाँ? हाँ? लेडीजो काम करै छै ई। आ तका मिस्त्री हम ई छै, कथी भेलै? मिस्त्री भेली? हाँ। अरे मिस्त्री तऽ बहुत हम देखने रहियै, मिस्त्रिये ने हमरा बुझि पड़ि आइ देखलियै लेडीज में खाइ मिस्त्री भेलै फर्नीचर के। हाँ, किया नहि भए सकै छै से? बाप रे, देखै छौ तू आधार नहि चलि जाइ छी लकड़ी सबके। कामे इएह छै हमरो के 3 फीट। कथी के अथी छियौ ई पौआ पासी? ई हाँ? ई टेबुल के छै, टेबुल बनि रहल छै। अथी हमर बुढ़वा से इतना कहने रहो अथी दा फर्नीचर दा। 10 इंच। हाँ? हमर बुढ़वा के? चिन्है छी? के छै तोर बुढ़वा? नहि चिन्हले? नहि, नाम कहबऽ आ तब। उ दसन छियै ने। ए, कथी भेल? एतना फर्नीचर के ऑर्डर देने रह। पलंग के? बियाह के एक सेट, एक सेट। उफ, लगन पात एखनी एते जोर छ न जे मत पूछ। नहि तऽ ऑर्डर देना छै यही ना। हाँ, ऑर्डर अतै देना छै ये। तऽ कहाँ देखा ना हमरा कोन सामान बना देली हमरा तऽ देखिए। देखा अखनी बनल तऽ नहि छै, चीर के मात्रा रखना छै, बुझला ना? ई पाट छोड़ा छोड़ा रखना छै, बनेना नहि आब छी। ऐसे के ठोकल छै बाकी। अब काल्हि नहि पढ़ाइ गोसाइ गीत छियै, काल्हि कुमरन परसू छियै बियाह, तऽ आब कते दिन कहिया करबी तऽ? कते गई लगन पाती में हम सब झेलिए। से नहि झेले वाला बात नहि, देखी हमरा तोरा कोनो झंझट नहि छै। हाँ। तोरा नहि सकबै वाला भेली, नहि टाइम पर बनबै वाला हती तऽ कथी को हम नहि बाबा, बनेबै। ई बात नहि छै कि बात मिस्त्री ओहिठिना दू तीन टा रखना छियै, लेबर सब मतलब रखना छै, इतना काम करे हेल्पर सब, बुझलियै? तऽ अखनी नहि काम भेलै, अखनी हम ही तत्काल एहिठिना छियै। आब एतै ने तऽ ओहो सबके काम लगाबै, तब हम इंची टेप पर लगा के राखै छियै। नहि तऽ तोरा कहि देना चाही ने स्पष्ट मे जे हमर जर जनिया ए बाबा, परसू बियाह छी ना, परसू छी ना, तऽ काल्हि- परसू छियै। हाँ, तऽ काल्हि अहाँके सामान हम पहुँचा देब, टेंशन नहीं लिअ। काल्हि भए जेतऽ? हाँ, काल्हि भए जेतै। तुरन्ते यूं के यूं खरीद देबही? रेडी छै सब सामान, एकरा आब मतलब एकटा पौआ रहतै माटि मे, एकटा रहतै माटि से एक हाथ ऊपर मे। एकोटा नहि बिगड़त हमरो। कखन कते साल से हर 10 बार 11 काम साल होइ से छै, शैतान के तोरा फर्नीचर खोलै नीचे छी। तोरा देखी ई सी बात नहि कहलियौ, हमर हाँ। कहै के मतलब छै पैसा न लेबही मंगनी नहि ने ला देबो सामान। पैसा तऽ हम पैसा जे तू लेबही तऽ सामान कनि बढ़िया बनबऽ पड़तै ने, हड़बड़ी बियाह कनपटी सिनूर कए देबही तब केना हेतै? तऽ आब कह तऽ शीशो के तोरा अथी देना छियऽ, लकड़ी देना छियऽ, तऽ आब कथी के देबो तोरा? नीक से बना देबो ई ना। शीशो छियऽ? तऽ कथी छियै? ई तऽ हमरा बुझ वजनगरे छौ। एस तरीका शीशो शीशो जकाँ प्योर शीशो छियै। लाल होइ छै ने शीशो ई। आ साल के छियै सो बुझ, देखा तऽ अखनी तोरे के तैयारी करै छलियै, देखै छ? अरे तोर मिल तोरा आर के लेकिन नियत से काम नहि करै छी, बुझली ना? हम परसू काल्हि खुना कते पहुँचा देबै। पैसा कहना छौ बुढ़वा? 5000 टका एडवांस मात्र देना छ आ 35,000 रुपया बाकी छ, आ टेबुल के पैसा तऽ देने ने छ। 40,000 में बात केना छौ? हाँ। 30,000 में तऽ हमरा तेल लगबै छलै हाँ। फर्नीचर वाला। 30,000 40,000 में अथी लए जेबै। 30,000 में नहि छै, 35 बॉक्स पलंग चेना नी पलंग के बाप अहाँ के ऑर्डर देने यऽ, बुझलियै? कोन अनमारी वाला अथी पलंग? हाँ, बॉक्स पलंग जेना भीतरो में रहै छै घिचै वाला। इस तरी ओकरे कहै छै बॉक्स पलंग, बुझलियै? बॉक्स पलंग छी वो। हाँ, अहाँके काल रेडी भए जेतै सामान। छौ कतऽ से छौ अथी एकर मालिक कहाँ छौ? कहै छै तऽ नहि सुनै छै। हमही चारिटा हमर भाय छै। तऽ भाय कहाँ छौ? भाईजी छै हमर। भेलै भैया छियौ। हाँ। तऽ छौ कहाँ भैया? भैया भीतर में हेतै, भीतर में देखा जा। सुतल रहै छौ, कथी छौ कुंभकर्ण छियौ? एस तरीका कनि तमीज से बात कर। हे, तऽ भैया एते जोर से बजै छियै तऽ उठि कऽ नहि आना चाही ओकरा। कथी छियै के कथी के फसगत छियै के? ना ना, देखा ना, अगर सामान नहीं रखे ओए हेल्पर सब कने बोलल अखन सामान खातिर की चीज के देखबै आबि कऽ। हो भैया, हाँ। एकटा गप कहत, ऑर्डर सामान के लए लै छ, निचेन से सुतल रहै छ। ए तऽ धरा काम दै होइ छै छ। ने, काम कए रहल एहि छै सबके ने। धरा दै छै, एहि सबके बस के बात छै पलंग तलंग बनेना। देखी तोरो के तो बाते नहीं ए बुझै स्तरीय आए लायक तोरा पलंग बनेने नहीं बनेने कमाए खेनाइ कोनो 30 लाज बरस छै। 35 बरस लाज वाला बात नहीं छौ तो फिर? 30 35 बरस उमर 40 के लगभग हमरो हेतै हाँ, हेतौ। फिर कतौ ने देखलियै जर जन जाइत के फर्नीचर में एकदम नहीं ये देखना भी मिस्त्री बनल बुढ़वा के पुछली ऐसा देखै छौ देहा के एकदम ढेलहा बाजार केना चलि जाइ छौ लकड़ी के यदि मिस्त्री नहि छै तऽ केना तू बुझै छी जे तैयार नहि करने छै एक रति बेसिए लागि जेतै मशीन तब केना करबै भइए नहि सकैया आइ के भी एक्सपीरियंस छी उ नहि तऽ ऑर्डर जे लेना छै तऽ कहाँ अखनी तक कुछो केना हमरा आरके की होइ छै सबके अपन अपन विभाग छै ने तऽ एहि विभागमे हमरा आरके धियो पुतो जे जन्मै छै तऽ देखैत रहै छै केना केना करै छै ने तऽ ओ अपन लुरि आधा सीख लेने छै देखिए कऽ सीखिए सीखिए मे हमर पार भए जेता तोहर सीखैमे नहि जेतै तोहर सामान दब हेतौ तब ने तू कहबी खाक्सी मारि कऽ ओहि पर अथी कथी ने कहै छै एकटा ए। मारै छौ रंग वाला तोहरा नहि बजऽ पड़तौ की तोरा बजै नहि पड़तौ नहि एकटा कथी ने कहै छै ने चपड़ा पुलिस चपड़ा पुलिस तू मारि नहि भेल छौ बात बुढ़वा ल इनाम नहि लगतौ डायरेक्ट नहि ओहि ओहिसँ नहि हेतौ ओना नहि हेतौ डायरेक्ट इनाम नहि लगतौ चपड़ा पुलिस खाक्सी नहि मारि कऽ चपड़ा पुलिस के आगा तै पर से मार भी कलो चपड़ा पुलिस नहि हेतौ नहि भैया देखिए महगा रंग छै सुन न हमरो एकटा बहिन छै ओकरा शाम से बियाह हम तऽ कहलियै अपना मन से करबै बियाह सीजन आबै छै बरसात सीजन के बाद में बुढ़वा हमर जान मारि देलकै एकेटा बहिन छै बढ़िया ढंग से बियाह शादी करबै 10टा सरसो आसिन एतै जकरो चारिटा रहै छै ने। आकल बाकल चीज हमरा देबे नहि सुनी करिया जो लकड़ी एक नंबर दए रहल छौ जकरो चारिटा रहै छै ने तकरो दिए पड़ै छै अब बुझली तऽ ने दुनिया के थाल छौ तोरा पेड़ा के मुँहे पर तऽ करबी की हमरो के पड़ै दू छै ट्रैक्टर माटि ओहिठिना नहि दिया सकै छी हमरो के पड़ि जाइ छै राजगढ़ मे ताहि दुआरे कनि पॉलिश तोलिश बढ़िया से मारि दियौ पॉलिश तोरा नहि कहऽ पड़तौ आ काल्हि पैसा आबि के एडवांस ओहिठिना राखि की दे करबी भैया पैसा देखी जहिना 40,000 देना छौ गो हे 40,000 40,000 बड़ भूखे 40,000 नींद नहि हुआ लोग 60 60 हजार में पलंग करके देखले छी पलंग? बना कऽ देखले बाप हमरा तऽ 30,000 में कहै छौ साँझ आ भोर चाय तोहर पीए हम। बुढ़वा कहियो सुतल छौ पलंग पर ओहने 30 अपना हजार में सुतल छी। बनाइयो के देतै की हमरा ससुराल में नहि देने छलै पलंग देना है तऽ वएह आम कटहर बड़हर के ए ओरिजिनल अपना शीशो गाछ कटा के चिड़ेने छलै हमर ससुर तोरा ओरिजिनल शीशो के पौआ पासी आ बिछौन जे छै से कदमा पटा के छौ नहीं कदम तदम में घूम लागि जेतै खसि पड़तै अररा के दिया आम के देबो, आम के। आम वाला दिए मोटका वाला आम वाला देबो बिछौन हे कनि पॉलिश मारि दिए बढ़िया से कए दिए फिनिशिंग तोरा काम। टेंशन नहि लिअ पड़तौ बुझली? बुझली ने तऽ तू जे पैसा लेकिन कनि बेसी लागि गेल छै कुछो बेसी नहि लगल छौ लगन हिसाबसँ कुछो बेसी नहि लगल हमरा छौ काल्हि खुमा सामान चाही परसू छियै बियाह हमरा कुमरोने देना परसू सामान साँझमे पहुँच नहीं वो लटपट देखी बरसात में हमने आवा सकबो गाड़ी हमर ओतै चलते जे ए, तेरी के परसू साँझमे भेटतौ सामान एगो बाप हम तऽ दुआरे कारीगर सब नहि छै, कारीगर सब नहि छै। तू जाके फर्नीचर में भेंट कए लिहे भाईजी एकरा नंबर दे दे अपन फोन करते नंबर दे दे तू हमरा टाइम नहीं भेटते हमरा काल्हि खुमा सामान साँझ तक में हमरा चल अपन जाना नंबर चाही दे दे एकरा ले ले नंबर ले रह देखै छी ने हर हर देर से घाम छुटी जते घुमकी केने छै ने ओते बैसत बुढ़बा के तऽ देने रहियो बिना नंबर। नहीं बुढ़वा के सो रहै छै ले ले तू ले ले 98 15 98 15 74 74 40 82 40 आ 82 80 दू 82 हाँ। 82 ले कही तऽ 98 15 हाँ 74 हाँ 40 हाँ आ 82 हाँ ई भेलो हमर ई तोहर अपन भेलो आरा मिल से लए कऽ फर्नीचर धरि के नंबर भेलो ई भेल ई मेने नंबर हम भेलो मेन नंबर भेलो तऽ हम कखनो फोन 24 घंटा काल्हि खुमा हम फोन कए देबो 12 1 बजे में साँझ में हमरा देखी बॉक्स पलंग हाँ ई अलमारी बड़का शीशा लगा कहीं ना कऽ पलंग सोफा सेट सेट जते होइ छै ना उ नहि छौ तोरा मे उ चीज बनै छै हमरा लग तोरा अरे मे जते चीज तू कहना छौ तते चीज तू देबही ना ई साधारणी वाला छौ साधारणी वाला दुईटा कुर्सी कहना छौ दुईटा कुर्सी असलानी चौकी कहना असलानी छौ चौकी। ओ मच्छर जाली बान्है छै से कहना हाँ छौ खुट्टी चारिटा हाँ हाँ आ और एकटा कथी ने कहै छै अलगा कहै छै अलना वएह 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 लता हाँ सोहो छै अरे फेंक दै छै हाँ तऽ इएह सेट छौ सोफा सेट नहि छौ हाँ ओहिमे एकटा घिचै वाला कथी ने कहै छै बॉक्स उ नहि छियै हाँ कहलको छियै ए ने। वएह बात केने छै उ कहतै उ दोसर गोला के सेट छियै उ सादा वाला के लेने छी 40,000 कहलकै की जे एगो 30,000 टका में 3 छाक चाय पिए छलै हमरा ला मिस्त्री तोरा से ई सामान नहि भेटतौ जे एहिठिना हमरा बाप रे तू तो सोना के पौआ पासी लगा के ओहिमे देबही ए, तू तऽ 2 लाख टका हमरा दए देने छी बाप रे दू लाख। बाप रे, अपन दही के कोई नहीं दुनिया में कल के खटा छै हमरा बढ़िया चल सामान देखा चाही देबो सामान तोर बनल छै चल छोड़ दे देखा लाज दै दे लाज नहीं तब पिए, बड़ा घिचे वाला निकालिया छियौ। सामान बनल छै तोरा देखा दै छियौ छोड़ दे लगन के समझ लाज दे लाज दे पैसा रिटर्न कर दे जो दोसरे और से सो भाई तो ओए बड़ा चटियाल छै हेड मिस्त्री छियै हमर बहिन छियै तोर बहिन छियौ हेड मिस्त्री हेड एकरा बियाह में मिस्त्री। उनटे टका लेबै उल्टे। लोग इंजीनियर डॉक्टर पढ़बै छै ने हाँ। कथी खातिर नौकरी करे खातिर हाँ आँय हाँ नौकरी करतै तऽ पैसा हेतै आ तहिना ई ओ इंजीनियर डॉक्टर से कम नहि कमबै छै। भैया हम जाइ छौ कनि खाना खाना खरा में तो अगर देखा दे घर में जे पलंग छौ, वएह पलंग छै। भैया। टोकला, हाँ। तोरा अथी आब नहि कहै छियौ एकटा तबो। कथी? तोरा अथी डिपार्टमेंट में यानी कि अपना खानदान लग गछ में सब मटाले मटाले छौ ग। आरो तोरी के नहि तहन हमर बाबू के देखलियै? नहि। धो धो तोरा प्राण सुखि जेतौ। यो छोड़ी तहिना विशाल भेल चलि जाइ छौ। आ बैठनवा दाना खाइ छै खाना ए, ने बहुत माछ सस्ता है। मांस। आइ काल्हि जे बैठल रहै छै तकरा खर्च अपना बाप के कमाइ के तोरे के बला खर्च विशाल भेल छै, कुछ भेल लगे छै। वाला बात करी। लगे वाला बात तू कहि देली लाटे में, ताहि दुआरे छोड़ी के लागि गेलै। फटर फटर नहि खर्च। काम केना छै एकरा टेंशन भेल छै। लगे वाला बात नहि कहलियो, कने है अपनो स्वास्थ्य के कनि राखऽ पड़ै देखबी छै। सामान तोहर बनल छौ से? नहि सामान देखबै की हम? देख ले। देख ले देख ले। आ जाब तो आ ऊँचा ओतऽ देखा तऽ पलंगड़ी ऊँचा आ कुर्सी एतऽ छ, अनला ओतऽ छै आ ओहिसँ रंग मात्र करल छै कनि। बुझलियै तोरा ने? काम में देरी नहीं लग। हाँ। मात्रा असलानी चौकी ठोके ले सब कुछ बन गेल छै। लेकिन टेंशन हे नहि ले। काम एकटा उबाइन केना छै। कथी? कहली ने पौआ पासी देबो शीशो साल के। ए, देखी शीशो तऽ आब छै। साली देखी हे ओना छटकै हे छै। हल्का फल्का कनि हल्का चलि आबै। चलि आबै। रंग लगतै ओहिठिना से कैंसर हेतै नहि पौआ। हेतै ओ ओहिठिना एकदम पूरा इनामेल रंग पेंट कए देबो तोरा, एकदम कोइ नहि तोहर कुटुमो नहि बुझा सकतौ जे कोन काठ छियै नहि छियै। इन अपना मन में तऽ देखना रहबै तऽ हम बुझि जेबै ने एहिठिना गरीबी गड़बड़ की छै। बुढ़वा तऽ पैसा दे पैसा तऽ मुल्कक जी घैच के लेली तू। मतलब हकर भी ए लड़का वाला लेलको 5 लाख टाका तकरा तोरा जीए ने घिचलक आ ई लोग सामान दै छौ तऽ जी से घिचलक। नहि सामान दै छी, लेकिन जतने तोर उचित हेतौ ततने ने लाना चाही। ए, उचित 40 दाम 40 वाला हजार से टका लेली आ सामान एने बढ़िया अते बना के 20 देबही। आदमी के काम करिए तैयो एकटा ने एकटा खोट रहबे करै बुढ़वा छै। दै ने हकन का नहि छल 50,000 टका कहलिए तऽ नहि गो नहि दिअ सकबै तोरा छोड़ि कऽ कतऽ जाइ छियौ ई एना ओना तऽ ले कहलियै, ले ले ठीक जे हेतौ से जान दे बुढ़वा, हम नहि ओते कह सकबो, काल्हि खुमा सामान पठा दिअ हम अच्छा, चल। पठा देबो जो। आ ट्रैक्टर ओने से रिजर्व करके लेके आबियो यो। नहि तो लइए के आबऽ पड़तौ। ना ओती पैसा में नहीं हेतै ट्रैक्टर रिजर्व। बात अच्छा करै छै। जो जो बात खेली। नहि ले हम दस जाके मिनट खाइ जाके खाना खा लियै। हाँ हेतै। कतऽ राम खेलौ ने? तू कतऽ है ना मसिया ले? ए चाय पिए ले जाइ छी। बाप रे, कहियो कहियो तोहूँ टहला भूला लगै छी ना। नहि चाय पिए के मन छै। चाय ये ने पीबी तू? चाय पी। चाय रह, हमहूँ कनि आबै छौ 5 हे, मिनट। चल ने, पिए 5 लिअ मिनट करै छी, पेशाब करै छी, आबै छी। पिए लेब तब जायब। 5 मिनट पेशाब तकर करब। बादे जे भैया कोनो पुछतै छी उ के नहि। ले तऽ नहि कोनो बात। कोनो चल पूछ- चाय छै ने, चाय ये पीबी ने एहि चौक पर तोरा याद आबि जेतौ। कतौ चाय पिए लगबी तऽ एहि चौक के याद। हम दूध वाला पिए छी, उमर छै हम नहि पिए छी। तू चाय पी नहि छी, तोहर उमर अखनी बहुत कम नहि छौ। हमर उमर कम छै। चल ने चाय ये ने पीबी। ए एना सुन मन कतऽ चलि जाइ छी? चाय दुकान में चाय तू पीबही ना हाँ। तो तू याद करबी या ए चौक पर चाय गोही चौक पर चाय पी। है कोन बात तेरी बात बात है यार। है वही दुकान में चल ना। तू चाय नहीं- बढ़िया चाय दै छै रे, हम पीना छै क्या दिन रे। चाय नहीं पिए छी तू भरिसक। पिए छी कभी काल, तू लेकिन मीठे दुआरा भरिसक चाय पिए छी हमरा नहीं, बुझ बड़ी पड़ै एकदम छी। जेना लगै छै कॉफी मारने छै एकदम पूरा शुद्ध दूध के चाय दै छै। दूध वाला? हाँ दूध वाला। तब तू तो है तब कहै छौ उमरे तोहर कते भेल छौ तऽ हँसी लगै छौ। की भेलै? तू चाय पीबे तब कहाँ केली? दूध वाला चाय पीली कॉफी मारला। हाँ तेहन पूरा एकदम स्टेट मह मह करैत रहै छै। महमहे नहि कहै ने। ए ए बगल में जे छै ने एकरे पड़ोसिया कंपटीशन में दोकान निकाललकै। हाँ लेमन टी चाय नहि बनबै। गेलियै एको दिन। लेमन टी। लेमन टी छै। तू एक दिन आ पी लेबही ना हाँ। ए जिला नहि, ए जिला नहि या इलाका में कतौ भी तू घुरै लए जेबही तऽ चाय के स्वाद तोरा जी पसंद नहीं ले जेतौ। चल तू तो तोरे गप तब कहै छौ नि ई नहि कि पैसा द्वारा कहै से छै। नहि। पैसा 10 टका ओकरो लै छै तू तऽ 10 गप टका कतबो तोरो दै देबही छै। ना तऽ पैसा हमही देबै, नहि टेंशन ले। से बात तऽ एकटा अलग छै या ने तू पैसा जे छै ने हमही देबै। कर्मचारियो ने तू छी, कहियो नहि। काल आबै छी भेटै तू छी। नहि कर्मचारी हरबाई करै छी तऽ तू नहि भेल ए तऽ ओहिमे कोन कर्मचारी के बात छै? हर हरबाई जतऽ वाला ट्रैक्टर ड्राइवर छी ने रे। हँ तऽ ओहिमे कोन तोरा कर्मचारी कोन- भेल ये? नहि भेली 30,000 महीना हमरो छै तऽ 28,000 तोरो छै। कतऽ आबि दे 20,000 केलकै। तोरा गाममे मुलका ट्रैक्टर फटि गेलो एकटा राजिंदर का लए लेलकै के सब के एवरी दे 20,000 केलकै, पहिले 15,000 दै छलै। ए, ले आ हमरा तऽ दारुओमे बेसी खर्चा भए जाइ छै ने। कोना गेलही गे फुलचोभी गे? हाँ दूटा चाय लऽ तऽ देखी हमर भैया आयल छै, रामचंद्र भैया आयल छै, बढ़िया से चाय देखी फुलचोभी। हाँ एहन बढ़िया से टेस्ट कर चाय तू देबही ना लेमन टी का है रामचंद्र भैया का, हाँ जब तोहर चाय का ई दीवाना भए जाए। लेकिन चाय मानऽ कोन पड़तौ, बताउ, हमरा ओहिमे चाय के गैस दीवाना तैस तऽ नहि। छेबे केलै यौ। जे पीलको से ना हाँ। एकरा ललका चाय से बड़का एलर्जी छलै, नहीं पिए छी। आइ हमरा पिया दियौ तब देख। ये अखनी देखली ए हां अखनी एना माथा घींचै छै ई दूध वाला चाय ओकरा दिशा जाइल ना पहिले तू चाय पी न भैया नहीं प्रॉफिट हेतौ तब न वहीं चौक के चाय छियै एकरा कहलियै कहलकै रे हम तऽ कहियो काल आबै छी बाहरमे रहै छी आइ काल्हि ओतऽ ओकर ढोंगामे रहै छै पहाड़मे नौकरी करै छै टाका कोनो कमी छै लेकिन कतबो टाका हेतै तऽ उजर गधा के कतबो साबुन लगेतै गाय बनतै उजर नहि हेतै करिया चमड़ी तू टेंशन नहीं ले हम चाय बना के दै छी चाय लेकिन स्पेशल दै हां स्पेशल बना के दै छु बैस ना आ कनि मलाइ तलाइ ओहिमे मारि दिअ अपनो बाप रे क शायद ना तोरा मालाइए मारि के दै काला छियो काला नमक छौ ने सब चीज जे मेटेरियल छौ सब तू धए दैया हम दै छी सब तू टेंशन ले नी फिकिर से बैस भैया हमर चाय तऽ जे जे पिए जे सब दीवाना भए जाइ ओकरो दीवाना हम करा दै बुझली ने भैया ए घोंघी चौकै छौ ने इएह छोड़ी फूल चौबी शान छी लेकिन हम तोरा एकटा गप एगो एहि चौक पर चाय बेचै छौ ने जहिया से चाय बेचऽ लगलो ने तहिया से एहि चौक के वैल्यू बढ़ि गेलो नहि, हम तोरा एकटा गप एकर जोड़ा नहि छै गो एकर हमरा जोड़ा बजऽ ने के एकरा दै छी। हाथ काटि देबो हम अपन ओ बात- तरहथी काटि देबो एकर जोड़ा मिल गेलो ने भैया हाँ एकर चाय के कुछ स्वादे अलग छै छै बात सही छै लेकिन बाप रे, पीबै तब ने स्वाद एक दिना बुझबै पी लेबही ने भैया हाँ। तऽ पटक पटक भरि लेकिन एकटा गप तोरा कहै कही न छियौ। कही न तोरा तखनिए से तोहर कहै जे छै- हमरा तऽ बेसी नहि बजबो भैया हमरा खाना जतऽ से आबै बेसी छी नहि एतऽ से ओतऽ जाइ छी ओतऽ से ओतऽ आबै छी ग्राहक भजिया के लाबै छी एकर मतलब जेबी से पैसा खर्चा कए कहियो चाय नहि पियै छी एगो देखी करोड़ कऽ तऽ सरकारी जागीर करे वाला पहाड़ बनल रहै छी कतऽ कहाँ रहै छी हँ तोरो तऽ कभी काल मरे मेजबानी रुपैआ आबै छी गाम हँ, से तऽ आबै। हमरा आरके तऽ गामे मे रहै छै ट्रैक्टरो चलबै छै ने एकटा ओहि कते पैसा देबै हँ से नहि पैसा एकटा बातो सुनि कऽ चाय पी लेलहुँ से अपन नहि से सुनी ने तऽ। बनेने छी ओते रिकॉर्ड बनेने हँ, छी से कैरियर रिकॉर्ड बनल छै एहिठिना आबै जाइ छै उधारी कोन अनहरिया कोन इजोरिया कोन जखनिए तखनिए हर तोहर वक्त रिकॉर्ड बनल छौ बा कखनो दए दे हले चाय ले चलि एली कर्जन कता लेकिन ले अपना से दिया न दे हले ने दियौ ने तऽ कको के दियो पीबी ने का हाँ हाँ पी लेबै दई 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 ले दई ले आइयो ई सब चाय कप पी कऽ तब बैठल छै फेर चाय के इंतजार पियै करै छी रोजा करै छी छोड़ दे हे बुझली भैया भाई पिए छौ 3 कप 4 कप पिए छै एक दुपहर में आ ई बुझी तऽ भात का सुंघबे टा कर छै जेना तब ई सब- भगवान नहि सेंटे तब ई सब ध्यान रहि जाइ ना एको बात छै एको बात अरे तू अच्छा बेटा पीने ही नहीं छी की की गो हम गाम गाम रहै नहि छौ कसम भैया है अखनी तू पारली ने ये घोट जी से तो हर जना बुझ पड़ले नहि, चाय मे तऽ दम छै। चाय मे दम। छौ ना दम पीना आइ छै तक आइ तक हमर चाय के तऽ कोई दुसलकै नहि नहि चाय मे जे दम दुसते हर समय तऽ हमरा दोकान पर ना 10टा 4टा आदमी बैसले रहै बैठले रहै हर छै समय बैठले रहै छै आ तू तऽ और धने रही हमर तऽ कोनो बाते नहि छै हमर तऽ ट्रैक्टर वाला के एबो ने करबा करै लए कोनो रिकॉर्ड बनल छौ दया करके हां पूरा हाँ। एग्रीमेंटे बनल छै इएह लाबलकै यऽ सब पैसा लए लिअ एकरे से। हेतै हेतै नहि उधारिये करबा। मे लिख भैया देबै। तू हमरा वजन करै छी चल ना, जो ना, करै ना। छी गो एगो एक दिन गाड़िए बना के नावे पर गाड़ी से तऽ तोरो चलि लिए गेल छी कर्जन कता हाँ नहीं कोनो बात है 10 टका 20 टका दैयो देबै तऽ नहि फरक अरे राम पड़तै। खेला से हेतै ई तेल छै पहाड़ से केना पैसा ई नहि जीतै रे तू नहि तिरौ ने हमरा आजमाबै छै तऽ हमरा छै क्षमता अपनो जेबी से दए देबै से ठीके से तऽ लेकिन चाय के बात करतौ भैया चाय तऽ चाय ई छै ने? बात तऽ मानऽ पड़त अच्छा तू जस दए देली ने तू जस दए देली तऽ हमरा टेंशन नहि एहन चाय जौन भेटतियै ने पहाड़ आरमे एहन फट कतऽ भेटतौ तऽ मानऽ पड़तौ चाय इएह रहै छै हर चीज बनबै के तरीका हाँ, बनबैयो नहि के छै, तरीका। बनबै के तरीका नहि छै देखी तऽ मन के एके रति के चोपि दिए आहा और कुछ राम खेलान नहि तोर देखनी फेर दोहरेबै तेहरेबै रहन दही ताब हेतै हेतै बड़ बड़ी काल लेकिन मानऽ चाय पिए छी भैया तऽ भेला हमरा पिया ओते- राम खेलान हाँ कनिया कनिया ले ले, हिस्सा बड़ी कर। एकटा सिगरेट लए लिहऽ ने बादोमे ले लै छियै तऽ लए लिहऽ तऽ दही दही क्या क्या टका भेल ए चाये पिए लाख हम नहि एलियै हम ओहिना गाम आबै छियै कहियो काल तऽ घुरै लए चलि एलहुँ आ से तऽ तोहरा आ तोहाँ जिद करऽ लगली ने तऽ चल भैया चल भैया एहिमे चाय एक नंबर छै एक नंबर छै कोनो पैसा लए कऽ घुरै छलियै है तऽ तोरो लए 10 20 टका जेबै दए दही ने काल्हि हमही खर्चा कए हमरा लए ले नहि ला छै 30 टका जल्दी ला ना तऽ कहै छी रिकॉर्ड बना लिखा दही दू दू तीन तीन टा पाना भरल छै कहै छी हमरा लग चलै बनै छै खोलि देने थथारी जकाँ बुझी ने चाय राम खेलान हाँ ले की कहै अब पछुलका का पैसा सब बाकी छै 2 महीना के पैसा बाकी छै सुन न कहै छी हां छौ तोरा भैया हाँ नहि छै हाँ लिखाइए दही ने कहलियौ हँ नहि छौ पैसा नहि छै ठीके कहै तऽ ले लिख दे हम दए देबो कल नहीं लिखे वाला बात नहीं है जे हम काल कहली त हम कहली आइ आइ तऽ स्पेशल बहुत- बहुत चाय पैसा से लेबै अखनी से पूरा पैसा हमर फाइनल कर आ तकर बाद जियो क्लियर कर दिया कोई- तकर बाद फेर कर तू उधार सुन दियो न, प्राइवेट में हमे तैयार रहबै ने तखनी दूटा बातो कहि देबी तऽ दोसर बात लोक सब जे बात लोग सब से त हम नै बुझै छियै हमर पैसा ला त तब से जियो पैसा बेमानी नहि करबो बेमानी कोई नहीं करे छै आइ न काल्हि देब खर्च हमरा आइ काम छै पैसा के न ला ने एक डेढ़ महीना के पैसा बाकी छौ हम कहलियै अखनी भुइए देतै पैसा ओकरा लग नहि छै पैसा तब ओ कर्मचारी तऽ हम नहि ठिका लेने छियौ छौ ले ने तऽ हम तोरा देबो काल्हि खुना। तो छोड़ दे हम काल्हि नहि लेबै अखनी हमर पैसा फाइनल कर दे बात बुझ ना हम नहि बुझै छियै तोर बात नहि बुझै अखनी हमर पैसा दे आ अखनी पैसा देबी तहन फेर काल्हि से लेबै ने टिफिन दए देबो तोहर पैसा नहि राखो कते पैसे हेतौ अखनी तोहर हमरा जल्दी पैसा वएह मुँह सबटा मिला जुला के ओ तीन पना छौ ने सबटा के हिसाब तीन पना करबो कनिए पैसा भेलै वएह 12-13 सौ टका है कते दिन के छौ तोहर पैसा एकरा पर के एक डेढ़ महीना के पैसा छै एकरा पर केना ला रहो भैया पैसा ला। चाय चाय केना रहो चाय बड़ी बढ़िया चाय में स्वाद रहो ने कहलियो तऽ चाय बड़ी नीक रहौ नहि पैसा ला हमरा 20 ने उठा सके देलियो कल दए देबो पैसा चल बात फटाफट से पैसा ला ना सुनै नहि छै एकदम कहै छै तुमने बात मान ना लोग सब छै लोग सब हम कथी करू पैसा ला गर्दन में गमछा चाय चाय बढ़िया रहो ने भैया चाय तऽ चाय में नेमो ये देना रे तऽ बढ़िया लगत लगबै छै तब बढ़िया रहै छै बेजत करै छै कथी ले से हमने बुझे हमर पैसा कते आदमी में बेजत भैया चाय में उ सब नहीं बहाना हम कथी नहीं कथी देखै छियै करिया नमक ये हम देना कहाँ ताकै जोन छियै? ओते बैठिया ताबा सिगरेट पिया तब भला वो एकटा सुनते त ना तू कते दिन से उधारी पैसा खेने ला छी, लिअ पीने छी। तऽ। फुल चोभी लेकर तो तोरा दुकान पर हम आइए से कोनो आबै छियै हमहूँ बुझै छी तू कते दिन बहुते से दिन से आबै आबै छी। दैया गे, हाँ। पैसा लइए ले हे तऽ ओकरे से लै छियै दे दही ने हां दे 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 हमरा से नहीं मांगतो ओ तऽ ओहि रूप से हाँ, दे नहि दै छियै मांगतौ। हमरो गर्दन में गमछा मात्रे लगे। कारबार चलै नहि तोहर रिकॉर्ड बनल छौ सुन न पैसा हम नहि सुनैत ए हमरा से बेसी सुनत तऽ नाम दिया लगबो अखनी से बुझले फुल चोभी एकटा गप कहता पैसा दबी के तू की कर सुने। ओते पे बात बोल सुन न हमरो बात सुन न ऐसा अगला महीना कहता 1500 टका के बिल फरिए नरियो ने के दे फुल चोभी तोहर हम बेमानी केलियो को टका तऽ वो हम तू 250 टका रखिए लेना लिअ हमरा पास में मजबूरी लाचारी छै लेकिन बेमानी नहीं करै छी हम ककरो हम नहि बुझै पूरा के पैसा तोहर दए देबो काल्हि ला ई खोल। तोर बात बुझ ना ले तू सुनै छी ना घर जेबै तऽ भनसिया मारते कर भसिया मारो तोहर जे मारो तोहर बाप मारो कि तोहर my मारो हम ठिका लेने छियौ तेहन कुगरू में मारैत रहै छै डर से हम ककरो ने कहि दै नहि छियै। करै छौ। भौरिया हमर बड़ी ठक ठक के सब दए देबो तोहर पैसा दए देबो नहि छी नहि लाख नहि दए देबो विश्वास कर न तू हमर विश्वास कर न राम खेलहन हाँ पैसा देबही नहि भैया लेन ताब सिगरेट पी ना चल ना दए देबो मोबाइले राखि ने दही नहि कहाँ मोबाइल तो ओतै रहि गेल छै कहाँ छै मोबाइल ला, घरे ला। दए देबो छोड़ न 10 20 कहलियौ नहि छोड़बो बेइज्जत करै छै बाते हमरा नहि देलियौ पैसा ला दए देबो जो भी तो हम कत कते कस्टमर के लाइव के दैत रहै छौ तोरा हमरा नहि चाही कस्टमर हमरा पैसा चाही। कहाँ के लाइव लाइव दैत रहै छौ हमरा तू नहि बोलो चाही ग्राहक। चारि गोड़ो में बोलो से बुझे नहि दए देबो तोर ला, सीढ़ी पैसा खोल। फुल चौबी बात बुझ न हमर हेतै दए देबो तोर पैसा कथी ला उ 10 20 टका खातिर कथी ला बोलो से हमरा राम दे, खेलहन। हाँ देखी लाज है रिकॉर्ड हाँ भैया रिकॉर्ड बनल छौ की आइ के बाद नहि हमरा आरके होइते रहै छै एक तुरिया छियै ने गो एक तुरिया छी होइते रहै छै हम जा जा तू नहि ने काल ना भी काल्हि न ने जेबो काल जना ना तोरा ठीक कर ना, ना, बेइज्जत करो बीच हे। रोड पर जाकर सब बुझ काल्हि गइयो खुमा पक्का फुलचौबी के चिन्ह नहि तोहर छी शपथ के हम पैसा काल्हि दए देबो काल्हि हम जेबो हमर पैसा शपथ दए करै छी देबो। ले एकटा जा। एकटा सिगरेट ला ली नहि पर ओ पैसा अथी कर के दे दे तो दैया खेल खेल के खेल के तो ए तऽ हमरो आरके नहि कोनो बात रहै छै भैया अखनियो देखै छी ने कल के ले चलि जो भैया नहि बुझलियै हमरो आरके ओहिना कहाँ भेली बेजत तू है से वो हमरो हंसी मजाक होइत रहै छै ओहिना आबिते रहै छै ने चौक नहि पर तऽ कोनो तोरक दुइए गोड़ा नहि ने रही ए- एहिना ए- देखी एक- कका छै उ कतऽ के- बुझलियै सुन न अब ले कऽ कुदू समधियरो जबी मेजबानी हाँ। एक दिना रवि मेजबानी नहि, तोहर रिकॉर्ड दुइ दिना- तऽ बनल छौ। बनल छै रिकॉर्ड एकटा कारबार हमरो के करै छियै रिकॉर्ड। 4 दिना 5 दिना रवि मेजबान हाँ। तकर बाद भए जाइ छै ने अपन घर परिवार हाँ, जकाँ। हाँ। तहिना तोरोर के लपटिया अंठिया छी ने हाँ। तऽ तोरोर के भेली कस्टमर हमरो के तऽ घर परिवार जकाँ मतलब बेजत तो एक थप्पड़ या नहि कि एक नहि थप्पड़। नहि ओकर नहि कोनो, भेल। हमरो के नहि कहियो अल्टर बात नहि लेकिन कहब। उधारी खाय ले नहि छोड़ी छी ने अल्टर बात कहियो उधारी खाय ले नहि छोड़ी छी अल्टर बात कुछो भी कहियो नहि नहि कहाँ कहलको गर्दन में गमछेटा ओ लगे तऽ गर्दन में गमछा छै तऽ एना के पकड़ि लै छै हंसी मजाक हंसी चल, मजाक चल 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 नहि से तू अरे बेजत किए जे बुझली से चल ना ओते छोड़ ना बेइज्जत किया जे बुझली से? तते खुदरा छोलका छोड़बै छी ने जकरा पियोज के पास बुझा। इज्जत आम रहै छै। खाय से मतलब राखना चल चल केटा चाय वाले पैसा देना आबै छी चल तू तऽ देबे करबी तऽ ओहो दए दिहे पूर्णो दए दिहे और दए देबै जो तब भेल जो तू लऽ दिन से ए फुलचोभी के हाँ भैया रामचंद्र भैया दए देतो हिसाब क्या हाँ, रखे दए पैसा देबो, हिसाब करके दए देतो हम जाइ छी तऽ नहीं तू बेइज्जत नहीं भेली बुआ छोड़ दौ जब तू सोच देलही ने भैया हाँ। तऽ तोर के बुझे वाला आदमी कनी छी। मनी हेते रही छी बेइज्जत। खुदरा खान के नहीं हमरो तो सौ सोनार के एक लोहार के नहीं बुझे छी हाँ। यहाँ भाँचे ले अपन ले जाओ, दे दे, हिसाब कर दे यार। फुलसोभी हे या ने कथी खड़ा भए के गप करऽ लगै छी तू ओहि मिस्त्री सबसँ ओते गप तोरा कथी के रहै छौ से हमरा कह तऽ बात नहीं कर सकै छै बात सुनै छियै हमे ठेकेदार सँ आ गप करऽ लगै छी फ्री मे ओहि सबसँ ओ सब कए दिना काम देतौ नहीं देते काम तो काम पे आयल छै तो बात कर सकै छियै ना लाभ रे हर जीव समय कुछो तऽ दिमाग में लाभ रे जीव रे गप हमरा जलन उठैत रहै छै बाते ने बुझैत रहै छी तू तऽ तू ककरो से गप करऽ लगै छी ने हमर जी कलहंत मे रहै छी हँसै छी कहै छियौ तऽ तू से इतना पागल है तामा चढ़ि जाइए हमरा बाते ने बुझैत रहै छी तू। तामा सॉरी सुना ओ मिस्त्री है जे डुप्लीकेट आदमी सब है जे मिस्त्री। अब तू बड़ ओरिजिनल छी दूध के धुलल छी अरे हमर तोहर तऽ कोनो बाते नहि छै हम राखबो ने करै छियौ कामो ने दै छियौ हमरा में की छै तोरा काम दै छियौ धरती आसमान के फर्क जतऽ जाइ छै ततऽ नेने जाइ छियौ ने पाछू पाछू आँय कतबो कोइ बजै छै तऽ हम ये तू पाछू पाछू नहि लए जेबही तर दे एक रोटी दाना खेबी ने ओ नहि हेतौ हमरे लए जेबही तऽ ओ होइ छौ काम दै जल्दी बात नहि कर हमरा से हमरे पे तोरे पे के हम खाइ छियै ने ओ तऽ ने क्या भगवाने जानै छै एकटा बात के तऽ हम नहि बोलबै तोरा काम मन लगता वएह तऽ कारण छै तब ने तोरा संग संग राखै छियौ दूटा बातो कहै छै ठेकेदार तऽ संगमे राखने रहै छियौ ओहि तऽ सबसँ उनटा गप हम राखै छी ना उमरो देख कऽ गप करबी बूढ़ो पुरान से गप करऽ लगै छी यार तोरो के आब तऽ तू सब हर चीज में गलते सोच लेबी तऽ नहि ने तऽ हम काले हेतै ने फेर कते जुआल उमर छै तकरा से गप करऽ लगै छी हमरा अखन विवाह भेल चाहता हमरा छोड़ि के तू दोसर से गप नहि करबी से हम कहि दी करबै जो नहि करबै तऽ नहि एबो काम पर चलिए जेबो नहि आबै छै काम तऽ हमे काम हमहूँ करबै हमहूँ चलि जेबै तऽ जल्दी मांगे छी तो जल्दी ओ काम कर उठा दे माथा असगरे उठा ना या गप नहि करिया चट्टाक सना चलिया घुरि कऽ ओकरा जेना केना न जो न तू काम से मतलब राख न तू जल्दी आ जल्दी जो न हला कर तू तू भाड़ा नहीं करता है तू बाते में 10 घंटा से ए यहाँ आबै छै एक रति गप करऽ लगै छै मिस्त्री यहाँ तऽ तऽ उगता जाइ छियै ना राति राति चलू ने अपने हाथ के बाँस एक रति चापिए के कए देबै हमरा लगैए फुलचोभी के हमरा से अलग कए देतै ई सब दह दिससँ सब आक्रमण कए देने छै बड़ा समस्या छै हमरा किया ने पाछू पाछू कथी करै छी तू देखै छियै तू तोरा कोनो मिस्त्री बने के छौ देखै छियै केना केना करै छै एक रति बात नहि करि सकै छी जेना हमरा बातो करे पर जेना एकरा सब अथी लिअ पड़तै या सलाह ली विचार भी करऽ करऽ पड़तै तऽ ले पूछै छलै कथी कहै छली तू से पूछै छै मिस्त्री खोटी करैत रहै छै बात के सुनगाबैत रहै छियै बैठा एक जना नहि सुनगै छै पूर्वा पछिया मे तहिना सुनगैत रहै छै ओ सब तऽ अहाँके जे हमरा के जे तू बजै छी हमरा नीक लागै छै वएह तऽ अहाँ तऽ बजै छी तऽ दुनियाके लोकके नीक लगै छै तऽ भए गेलै कहि ने दुनिया लोकके हमरा कए दिना गुजर चले तऽ हम ओतऽ जाइ छियै हुनके संगे जेना तऽ इएह काम करना छै अपने राम मिस्त्रियो सब जे छौ ने से मानऽ पड़तौ हले हले चल हम न तऽ तोही तू कतऽ जेबही तू तू तोही उठा हम ही आबै हम दे आबै है बुझै नहि छी तू जल्दी आ देखै छी हमरे बड़ा तोरा का बोलबै तऽ यो मिस्त्री के हमरा विश्वास नहि होइए केना छौ आ नहि जो जो तू तो वएह शंका बेमार से मरि जेबा कहियो हटा राख ने जा जाओ जा लगे मिस्त्री हला ले कर चल फुलचोभी हमरा हाथसँ निकलि जेतै भरिसक बुझि पड़ैए दह दिसके हवा पानी जखनी सेट करतै ने एकरा देहमे ई हमर बात सुनतै थोड़ी कोनोसँ कोनो बहि जेतै की कहबै हम बान्हि कऽ राखैवला छियै बान्हबै फुलचोभी देखै छी कथी लए हल्ला करै छै कते गप सप करै छै कते गप सप बात करै करबै छै ने हम यौ हँ यौ मिस्त्री करू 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 बात करी दिन में तऽ की भए जाय अहाँ कथी लए फुलचोभी फुलचोभी पालू रहै छियै तऽ एकरा कते जलन होइत रहै छै ने कोनी बागन तऽ अपना काम करे रहबे ने करै छै खाली हमरा कहैत रहै छै ओहिना बाजत हमरा संगे रहै छियै ने तऽ अहाँके मन लगैए बड़ जलन जलन ओहिना अहाँ जलन बात लगै करै छै तऽ बस भए गेल ओकरा देखी केहन घनसँ गप धन ए गे फुलचोभी ओतै रहि जो ओतै हाँ जो रहि जेबै जो हम जे गप करऽ दियौ ने हमरो से यौ बाप रे बाप अपनो मनमे लोग एक रति विचार करै छै गे ए बाप मातल छै मातल छै हमर बात के बुझतै जखनी अंगुरी पकड़ा दे तऽ गड्ढा पकड़ि लेतै धड़ाक सिंह यो कते गप कर काम के अखनी नहि काम मे बेर होइया नहि नहि बेर होइ छै अखन ओकरा तऽ जइबो भी नहि चापबै कनि गप करै छी लिअ क्या लिअ भर नीके बेजिया गप करै छी तोरा कोनो एहन नहि हेतौ जे तोरा जलन होइ छौ जो हमर की लेबी या ना गे या पठा दै छी ले हम लए कऽ आबै छी जाउ। जा अहाँ करू। ओहो फेर भंगरा जेतै। ले जाइ छी तऽ गड़ि जाइ छी हँ तोरा कतबो कहै छौ तू अपन बानी नहि छोड़ै छी ने। मिस्त्री हो। बड बजै छी राम खेलन तू हमरा पर, बुझली ना? हर समय झगड़े करे वाला बात करैत रहै छी। नहि करबी तऽ नहि करब, मस्करे कर लेबै। तोरा झगड़ा वाला बात कहै छियै। तऽ कहने नहि छी झगड़ा वाला बात? को कथी तोरा गारि पड़ल? ओ कहै छै हमरा गलत बात कहै छै, से कहतौ तखन तू झगड़ै छी सारा जकाँ। ओहिठिना रह ने बेसी कए कऽ। तऽ नहि करबै काम तऽ ले ने, हम छोड़ि देबै, हम नहि उगबै, हम ओ नहि लए कऽ जेबै, एतै रहै छौ हम खड़ा। रौ कथी एकटा सुपारी भाँजै छी? ओतऽ मिस्त्री बैठल छै, सामान नहि पहुँचाबै छी। आँय, सामान नहि पहुँचाबै छी। एहिठिना जे छै से गपमे लड़ेने छी, लगल छी। तू की कहली? नहि हम एकरामे छै, तू ओकरेमे चलि एली टटलामे। अरे फेर एकरा लाबले। तोरा एकरा बगैर नहि सब बनै छौ तऽ हमरा कहि किया नहि दै छी? तोरा क्या दिना कहलियौ भैया, एगो सेटिंग छै हमरो आरके, दुनू गोरा जतऽ जाइ छै ततऽ जाइ छै। तऽ काम करै छी कम आ गप सड़का दै छी बेसी। ए बाप, कत जते बुझलियै ने? काम कहना रहै तते तऽ आइ एक जे करिये। चारि प्राणी गाछ फेरो कनि आबै। दू तीन टा घरवाली के तऽ तू लाबली आ छोड़ने गेली, एकरो से ने तोरा बियाह करबी रे? भैया बुझले बात रहै छै तऽ कथी बोलो से एना एना करैत रहै। नहि, देखैमे तऽ नीके छौ। नीके छै। हँ, ठीके छै। आ ओहिमे दूटा छोड़िए टा छौ, फेर ओहिमे तीन टा छोड़ी छौ। मोरे के दरी लिअ पड़ै छै। तऽ फेर विवाह शादी ने करब? हे, अपने भए जेतै। कथी भगवान बात छै। करै छी? कते रोज दै ई? आँय? कते तोरा कोनो मतलब रोज के बात छोड़ि दे भैया। हे, ठीक नहि रहै। ठीके कहै छौ, ओहिसँ नहि मतलब। अगर बुढ़वा बीमार पड़ल रहै, दस तू हजार नहि बाज ने, पूछै छियै तऽ की बीचमे टपाक टपाक। 10,000 टका एडवांसे दए देना। कते रोज दै? 600 टका। 600? हँ। अरे दाबी तब एक टका दाबी ओतऽ। ओ की कहै छै जे 600 टका रोज दैया। हँ। आ हमहूँ असगरे घुरैत रहै छी। अहाँ चलू, हमरा गाड़ी बैठू, अहाँके 1000 रुपया भेल। साइड पर? साइड पर खाली देखब, काम करायब, काम करब नहि। हँ, खाली काम करायब। करायब। हँ, ताहिमे 1000 टका खाना खर्चा हमरे तरफ से, कोनो टेंशन नहि। आ की ईटावा पत्थर? 1000 देबै अहाँ? 1000। फेर झूठ पैसा तऽ नहि ने बाजै छियै? ठेकेदार लोकके पैसाके कमी। ठेकेदार आ ठकेदारमे कोनो फर्क नहि पड़ै छै। भरि दिन झूठे बाजै, भरि दिन साँचे रहै छै उ। ओ तऽ ठीके कहै छै। 600 टकामे की करू? हमरो गौर लगै छै काम। ठेकेदार भरि दिन भैया, 8 बजे आबैत हेबै। ठेकेदार भैया, करै छियै साँझ तक। आइ काल्हि जे छै ने, हमरा दुनू आराम तीनू करा। घर मेंटेन करऽ पड़ै छै। आराम खेला न सुन कहै छियौ। हमरा दूटा छौ ने की? हँ। कनिया ओतौ दिअ पड़ै छै, कनिया ओतौ, कनिया दूटा एतौ। ओनो के? हँ। कथी दूटा ओनो के? हे, ओनुका बात छोड़ ने, बाहर के अरे बात। सुन कहै छियौ, तू हमरा 600 टका रोज दै छी। हँ। आ उ ठेकेदार साहब हमरा 1000 रुपया रोज हँ हँ देलक साइड देबै। साइड घुमैला। खाली साइड साइड हे, देतै। तोरा के तऽ वएह बात रहै छै। तीन चारि क्लास पढ़ल छियै ने? हँ। खाली तऽ हिसाब बारी। कथी हिसाब बारी? 7 क्लास तक पढ़ल छियै। लिखल तिखल भए छै एकरा? हे, तऽ ओते खाली पर नहि- हाजिरी बनेतै, हाजिरी बनेतै। ओते पर नहि लए आ जो हमरा भैया, बात कम बुझ लागै जो। छै। हमरो आरके काम रोजगार करै छियै। कतऽ लए जेबै एकरा हम? नहि हेतै ने तऽ कनि दिनके बादमे एकटा स्कूटी कीन देबै, अपन स्कूटी पर चढ़तै, ओहिसँ जेतै रजिस्टर, अपन तैयारी करतै। स्कूटी कीन देबै? हँ, स्कूटी। कथी रे, की करतै स्कूटी? आइ काल्हि धड़ा धड़ एक्सीडेंट होइ छै, आदमी सब स्कूटी ए, पर कथी- तेरी के अखन नहि दिनके हाँकते बात चल- नहि हेतै, ई जेतै 500 कतऽ से? खाली साइड आ पाँचटा साइड चलै छै ने, तू तऽ बुझै छी। साइडे पर जाइत जाइत पिछड़ा मे खसि पड़ै छै नहि गाड़ी खसबै, सब। नहि खसबै। पूरा होइ छै टैलेंट हाकल। कए देबै, सीख लेतै तब देबै कि एकबा के दिया देबै चढ़ै नहि लए। होइ छै हमरा हाकल। रह रह, फूल चौबी कनि घुसक। नहि। रह, घुसक ने कहै छी। हैं? कथी लए लोकके पेटमे लात मारी छै भैया? कह दे, ई ए, जे- तोरा तोरा कथी पेट में लात मारै? तू तऽ अपने कलर भेल जाइ छी, तोरा पेट में का तीन तीन टा चलबऽ पड़तौ ने तोरा? नहि, हमरा मन लग तोरा मन कोन नहि लगतौ? पैसा तू मुलकक भेटतो। से बात नहि छै, पढ़ल लिखल छै ओकरा। ए, ओकरो के छै काम करे वाला। एगो ए ओ फूल चौबी, अहाँ छै काम करे वाला लेबर तऽ बड़। हम करै छै, एक साल से करै छै, एक मंगनी साल में नुकसान करे छी निको। एक साल से। भैया छोड़ दे, तू अपन काम कर, फूल चौबी हाले। नहि, हम नहि करबै काम ताम आइके बाद रात से। चलू चलू, ई मुड़ेठा खोलू, चलू ओहि साइड, ओतऽ जा ए पड़तै। भैया, ओहि ए। साइड। चल चल चल, हँ जाइ छी। ओहि साइड पर हमरा जाय पड़तै आबै। तेरी मनाता। चलू चलू, ले जाइ छी राम खेला। ए, फूल चौबी गए, अगर जब कोई ने पूछे चलो तो हम खेलना ला दौड़ दे चली, आखिरी तोरा बहुत पूछनहार भए गेलो क्या, चांद के पार जाइ छी के। की भेल यौ? की भेल अहाँके? गो भैया, देखी गो, फुलचोबी का 200 टका से काम करैत करैत अखनी 600 टका कए देलियै गो। मिस्त्री के रोज दिअ लगलियै से फुलचोबी के 1000 कए के ठेकेदार लागै छै। दुनिये ओहिना छै, केना करबै? नहि तऽ कह तऽ जे सिखेलको तकर आस ये छोड़ि देबही तऽ केना करबी से आब केना करबी? तऽ आब लाबऽ पड़तै फेर। नहि कानू, नहि कानू, भरोसा राखू, फेरो एतै। जान हमर हमरा लग नहि छै, फुलचोबिये लग छै हमर जान। ठीक है, साँझ के एतै ने तऽ ओकरा फेर लाबबै। एतै। नहीं तो हमरा आब काम ताम के नहीं नहीं आइए टा कर दिया कल करऽ पड़त आइ करऽ पड़त। छोड़ दिए पैसा कौड़ी छै तो ले लिया मना तो दिया नहीं मना तो नहीं दिया। लाबे हम नहीं नहीं काम करऽ पड़त नहीं जाओ। तखने कल के फोन केलिए जे हम आबै छी अखन तक नहि गेलै दिमाग खराब कर देने छै कतौ से नहि नजर आबै छै वेट करैत करैत कते टाइम भए गेलै। आइए ते ना तो छोड़बै बट ए आब आबै छै देखी ने सेठ साहब चलि एलै। नाम कते सुंदर यऽ फूलचोभी तऽ फूलसँ स्वागत करियै तबो घुमि के गेलियै ओना माता। हमरा नहि बजा तखनिए चलि गेल रहतियै ओतऽ रहै चम्पा गाछ ओहि पर चढ़ि गेल रहियै। अकेले कहलियै दू तीनटा के आबै छै फूल- लोग प्यार मोहब्बत करे वाला। दू चारिटा फूल लए के जेबै ने तऽ फूलचोभी हमर खुश रहतै हलियै ने। नहि हम नहि चाहबै। ओते तामस राखबै के बागे तब काम हेतै। नहि भए बजा। जाइ छै ने लेट हम केलियै लेट भए जाइ छै जान बाते ने हम बुझै नहि छी अहाँ। एते लेट के से की भेल अहाँके से कहू ने। एते लेट के आबै छै आदमी। कहलहुँ तऽ लेट नहि होइ छै लेट आब हमरा भऽ टाइम जाइ भए गेल हमरा घर लेट होइ नहि छै भऽ जाइ छै भऽ नहि भए जाइ छै। हम नहि मजा आबै। जा एकटा गप करै छी इंतजार के घड़ी एहन चीज होइ छै ने जे ओकर कुछ अलगे स्वाद होइ छै। ओना ओना जे छरपटाइ छी ई लिअ ने पहिले हमर तोहफा लिअ ने एहि खातिर हम आधा घंटा से गाछ पर चढ़ल छी। जो नहि लेबै जो। आब हमरा तखनिए टाइम देने छलियै अहाँके आबैके अहाँ नहि एलियै आब हमरा घर जाइके टाइम भए गेलै। घरमे छै कोइ कि नहि छै गार्जियन? जाना एकटा बात बुझै छियै कथी? यहाँ रिसाइ छियै ने और एक नंबर सुंदर लगैत रहै छै। यहाँ के गुस्सा जे छै ने और जेना बुझि पड़ै छै लाले लाल भए ने जाइ छै सौंसे मुँह के। ई तऽ अहिना करि कऽ कान हमरा हँसा दै छै। की मन खुश भए गेलै ने? यहाँ के सेकेंड में मनाबै के काम हमर छी। वएह तऽ बात से जीत लै छी अहाँ। हमरा आब टाइम भए गेल हम जाइ छी घर काम और करऽ पड़तै हमरा फेर। मर ई कोन टाइम देलियै भेटै कखनी अहाँके 1.5 घंटा से अहाँके इंतजार करै छी इतना बैसल बैसल। हमहूँ तऽ आबिते छलियै आबिते तखनी से अहाँके छलियै। आब एतै तो एतै ना बगुला जकाँ पेड़ा ताकै छी अहाँ तऽ एबे नहि करै छियै। टाइमके तऽ वैल्यूए नहि छै अहाँके पासमे। हम जाइ छी लिअ। टाइम के बहुत काल्हि वैल्यू आब ना तऽ। सुनू ने कहै छी। हम सुनू काल्हि 10-11 बजे आबू अहाँ। नहि भी एतै हमरो आइ काल्हि कनि दोसर दोसर काम रहै छै ताहि दुआरे कुछ लेट भए जाइ छै। चलू ने बैठ कऽ कोनो बात कए लै छी। अखनी नहि आब हमरा बहुत टाइम भए गेल फेर पप्पा आरके देखतै तऽ बहुत बजतै काम और कुछो नहि करि छै। काल्हि भोरमे 11 बजे भेटै छी ने हेतै? 11 तुरन्ते बजि जाइ छै 11 बजैत बजैत तऽ कखनी साँझ से बिहान भए जाइ छै। झट सिना बजबे ने करैत रहै छै। जब टाइमके काम रहै छै तऽ चट ने गुजरबे ने करै छै सोना टाइम। के मानि जे काल्हि एबै 11 बजे बाबू सोना हीरा मोती। कहै छियै लेकिन हमर दिल नहि मानै छै। साँचे? हाँ काल्हि साँचे। एबै ने तऽ गिफ्ट देबै। ठीक है साँचे। ओतना कहि कऽ तऽ एक रत्ती बर्दाश्तो करै छियै। ले हम जाइ छियै। काल्हि कोना काल्हि ओहि भेटबै? मन्दिर ले आब ओहि मन्दिर ला। हाँ हेतै ला यौ ले जाइ छी। यौ मेरी साया। जो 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 जेबो जेबो देखे देखी देखे देखी फुलचोभी हमरा ठकि लेलकै। यो केना छै नहि छै 75 छियै कि 76 छियै थाहे ने पाबै छियै। कखनो कुछ बजै छै कखनो कुछ बजै छै। आ एकरा प्यारमे हम पूरा पागल छियै निठाहे। काम धाम रो खेती गृहस्थी सब छोड़ि कऽ एकरे पाछू बेना बान्हने रही। आब की छै एकर मनमे नहि छै भगवान जाने। कते टाइम भए गेलै अथी पर दोकान छलै एबै अखन तक नहि एलै। थोड़ा एकटा फोन करै छी। हेलो कतऽ छियै अहाँ यौ? बहुत तरीका अहाँके नाम वेट करैत करैत हम लैंग भए गेल छियै। एबै कि नहि एबै? दियै दियै आब कथी भेल पटना? कतऽ छी? गेल छलियै एहिठिना कि हमर गर्लफ्रेंड टाइम देने छलै। हमरो छै एकटा फोन करै लए हमरो देने रहै फोन करै छै। अहूँके देने छलै के टाइम गर्लफ्रेंडे? एके जगहमे भेटै छै केना? हेलो, कतऽ छियै? विचित्र आदमी छै। हम तऽ मन्दिर लग छी। ले आबू जल्दी। ले। तू कोना बौआ रे? हँ, नहि एलियै। कथी ल? गर्लफ्रेंड टाइम देने देखै लेल। तोरो गर्लफ्रेंडे टाइम देने छौ? बैठ बैठ बैठ। कहाँ आबै छै? एते वेट करलियै भक्त तोरी के, केना हेतै नहि हेतै था नहि भेटै छै। रुक ने, 5 मिनट फर्स्ट और। टाइम हम भेटै गेल छै गर्लफ्रेंड से। की हेतै नहि फर्स्टे हेतै? टाइम आयल छी भेटै। हमरो फर्स्ट टाइम भेल छै के। एते 5 मिनट और रुकि जो ने, एते कला जे रुकली से 5 मिनट और रुकि जो ने। हमरा लगै छौ आबि रहल छौ ओना से। ओने से आबै छै। ओहो, हैया हैया हैया। हैया, हमर छी। आय तोर जाओ। हमर छी। हमर छी गर्लफ्रेंड। हमर छी। तऽ हमरो गर्लफ्रेंड छै के। देबो था एके छोपी तऽ सार। हमर छी तऽ ककरा नंबर देखी तऽ तू हम मोबाइल लए गेल छै अपन गर्लफ्रेंड लए, तू लए ना। हमरा नंबर नहि छै, देखी तो कतऽ से नंबर। फँसि गेली? कतऽ तीनू टा तीन मुँह यौ। एके बेर जल ढाल आँय? अहाँ ककर गर्लफ्रेंड छी? ई तऽ हमर गर्लफ्रेंड छै। हमर छियै। नहि, हमर गर्लफ्रेंड। तोहर गर्लफ्रेंड जाओ। हमर छियै तऽ। एक रत्ती के छियै, केना गर्लफ्रेंड बनबै छी? तऽ बनाबै नहि। ओकरा से 5 साल से लव करै छी, तू नहि बुझै हम छी? 10 साल से करै छी। 10 साल के तोरा 10 साल उमेरे भेलो, 10 साल से लव करै छी जे तू। से अथी भेलै तहिया से करै छी। नहि, हमर गर्लफ्रेंड हमर छियै। नहि नहि, हमर गर्लफ्रेंड छै। देबो एकर थोपी तोरा, फेर जाम ने सएह बजै छी। हमर गर्लफ्रेंड छियौ। नहि नहि, हमर यौ छियै। अहाँ यौ फूल छबी। आँय? अहाँ कथी पूछै छी? कथी? यौ, अहाँ ककर हमर छियै, गर्लफ्रेंड ककर छियै? छियै? अरे चुप न रे, हमरा पर। ए चुप ना, हमहूँ पूछबै नहि। अखनिये पूछबी तू? अखनिये पूछबै। यौ फूल चोबी, ककर गर्लफ्रेंड हम छियै? बाद में मिलब। नहि नहि नहि, अखन- अखन फैसला करू। फैसला करू तऽ फैसला करू तऽ। अहाँ तीन तीन टा के युवा सबके, एते जवान सबके अहाँ टाइम बर्बाद करै छियै, लाइफ बर्बाद करै छियै। अहाँ बजबै नहि तऽ? कतऽ आयल छी, कथी करै लए? सएह लव करै छियै, तऽ पढ़ाइ लव नहि लिखाइ छोड़ि कऽ आबै करबै। छै तऽ। यौ फूल लड़ाइ चोबी, नहि करू ने अहाँ सब अपना में। हम ना खून उठा देबै सबके हम। ना ओना नहि छोड़ि करू देबै। ना, अथी की कहै छै। रे छोड़ा रे, तू बेसी बुझै छी। तू बेसी बुझै छी। भागली ना, नहि भागली। लड़ाइ नहि करू ने अहाँ सब, रुकू ने। अथी कहै- यौ फूल चोबी, हाँ। अहाँ ककर गर्लफ्रेंड छियै कहू? जो अहाँ ककर छियै, जल्दी कहू। रे तू चुप न रे, हम अरे बजै छै, हमहूँ बजबै। हम नहि बजबै तऽ देखू, तू बजबी। हमर छै तऽ हमहूँ नहि बजबै। देबो ना फेर एके टॉपिक पर आ। उस्ताद नहि ने उस्ताद। यौ फूल चोबी, हाँ। कौन जल्दी ककर गर्लफ्रेंड छियै? मुश्किल भए गेल छै कहै लए। मुश्किल वाला काम करै छै अहाँ। हम से हाँ। ककर छै, जल्दी कहू ना। हम तीनू के गर्लफ्रेंड। तीनू केना गर्लफ्रेंड? केना के? आरो तोरी कहै छै तीनू गर्लफ्रेंड हम छै। तीनू के माया करै छी, प्रेम करै तीनू छी। के माया प्रेम नहि होइ छै, एकेटा से प्रेम होइ एकटा छै। से अहाँ फैसला करू, ककर छियै? तीनू से माया प्रेम करबै? हाँ हाँ, पहिले अहाँ से माया करै छली, तकर बाद ओकरा से केली, तकर बाद एकरा से। ई सब तऽ बच्चे छै, देख सब केना माया माया अरे करै हम बच्चा ने कच्चा कुछ देखाय। कहलकै फूल चोबी यही मंदिर पर टाइम देना छै, अखनी तक फूल चोबीके नहि था देखै छी। कहाँ छै? कोनो नुका नहि रहल रहतै, एकदम ओहि कता देखै छी। ई हमर गर्लफ्रेंड, हमर हमर गर्लफ्रेंड छी, हमर गर्लफ्रेंड छी, हमर गर्लफ्रेंड छै। नहि, हमर हमर छी, हमर गर्लफ्रेंड। ए, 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 चुप। गो हां, की बोलू? कथी लए सबके आगरा परेशान कर छी तोरा? गर्लफ्रेंड छै हमर के। हमर गर्लफ्रेंड छी। अरे सुन न, सुन न, सुन न, बात सुन न तोरा सबके। कथी? आब एकटा बात के तोरा विचार करी तऽ एगो लड़की आ 3टा लड़का छी आ सब कहै छी हमरे गर्लफ्रेंड। हां तऽ ओकरे से पूछी ककर गर्लफ्रेंड छी, ओकरे से पूछी ककर गर्लफ्रेंड छी। तऽ तोरा के अपनो में समझदारी करऽ पड़तौ ना। मान ले लड़की एक छै, एके गोरा सन कोई प्रेम आ मोहब्बत आ गर्लफ्रेंड बनेबी कि जे बनबै के हेतौ से बनेबी? हमहूँ आकि करै सब कहै छियै। छियै हमर हमर हमर, हम कतऽ चलि गेल छी नहि, छप्पर हमर छी, पर? हमर लए गेलै। नहि, हमर छियै, ओ ने कतऽ लए कऽ जाइ छै। देबो थोपी अखनी फेर हमर। ए, तू चबी की करै छी? कथी करै छी? कथी करै छी? हँ? ई सब हम की कहै छौ ई सब? की कहै छौ? हम तीनू से प्रेम करै छी। तीनू से हमरा लगा के चारू से तोहूँ करै छी। अहूँ करै छी। ना ना, बात छुटियाबा ना दे। गो बा तू ये चाहै छी हे एकेटा ऊकी में सौंसे गाम के डाहि दी, उ बात चले वाला नहीं छौ। हमर नाम राम खेलन छी, हम तोरा से कते प्रेम करै छलियै तू तऽ की जानै छी? प्रेम करै छलियै एकरा से भीतर से रे। गो बाबू के कहाँ से दिया बुझा बाप हम लगे। कहाँ से ए, प्रेम- तोरी- तोरी से तू की बुझै अहाँ छी? सब झूठ बजै छी, हम नहि अहाँ से प्रेम करै छी। तें नहि करै छी? तोहूँ करै छी गो? ले ले, मानल लियो बेवफा तऽ बहुत देखलियै, लेकिन तोरा सन बेवफा हम नहि देखने रहियै। फेर चुपचाप रहू से कहि देलहुँ, हम अहाँ से कोनो प्रेम उरेम नहि करै छी, अहाँ बुझलियै? कहै छै ने, जा बेवफा तुझे प्यार नहीं कर। एकटा बात अहूँ सब बुझलु, तखन चल। से हम नाटके करै छलियै, बुझलियै ना? हम अहाँ एहि दुनूटा से प्रेम नहि करै छी, अहाँ एकटा से प्रेम करै छी हम। तू कथी लए फोन नहि। 5 साल रे, रे बौआ, अरे ओकर रग रग से नस नस सब बाकी छियै हम। ए, हमरा तऽ बेसी चिन्हबे फटर नहि फटर केलकै, नहि करू, तोरा चिन्हतौ, बेसी- एकरा चिन्हतै? छोड़ छोड़, जे कहै छै कि जे थारी में खाइ छै ओहि थारी के धोए के बाद। तोरा बता ना। ठीक छै। तोरा ना। ले, ले, ले। हमर हम गर्लफ्रेंड सच छै, में हमर ककरो से नहीं प्रेम करै छी, अहाँ टा से करै छी। ई सब झूठ बजैया। हमरा से बात कथी करै छै? हम अहाँ से अहाँके गर्लफ्रेंड दोसरे हाथ चलू लड़के। अरे बौआ, हेरो सुन। भैया, ए, छोड़ दे, लड़ाई नहि कर। हे देखी तऽ नंबर, देखी तऽ हमर देखी ने, दू हम मोबाइल दे ले गेलियै, नंबर देखै छी। जा, हम एकरे टा से प्रेम के छै। फूल चोभी नाम लिखल। हाँ तऽ देखी, हमरा की नहि छै, देखी तऽ ओ तऽ फूल चोभी नाम नहि। तऽ फूल चोभी नाम तऽ आओर ककरो भए सकै छै ने यौ? रो बा रो, बड़ फंस गए रहै छौ। की बात, हम मंदिर में लिए गोर लगल तोरा के आधा घंटा से गप सुनै। निकले इतना गोर चारू धाम के प्यार इतना भए जेतै। दे गे। भगवती छियै साक्षा। तोरा कनि ओने रहतै। कथी भेलै? ई चारू के तू असकरे टाइम देने रही? सौंसे सभा नतै जे ई असगरे आ तू चारू के बात करै। तोरा ने बात बुझा गेलौ। तो जा मन नहीं से नहीं बोल दे गे, ई चारू सही में तोरा पे लटकल छौ? हमे बोल नहि छियै, उ तऽ लटकल छौ, तोरो से नहि जवान लटकल छै। लटकल छै। हाँ। चारू तोरो ले से तोर फोन जवान छै। नंबर छौ? चारू ले छै। चारू ले छौ? हाँ। से की तऽ चारू के टाइम मंदिरे पर देने रही, तखन से उ कहै छै हमर छियै, उ कहै छै हमर छियै, उ कहै छै हमर छियै। अना सुन ने बुआ, तू केने पछाड़ी छौ, तोरा चिन्है छियौ। हाँ, चिन्हबी तू हमरा, हम पाछिए मे रहै छी, नहि कहब। केटा धिया पुता के बाप छी? जते छौ ई चारू हाँ। सब लुच्चा लफंगा। जकरो के चिन्हने छी तू? नहि चिन्हने छी। सब बाप के पैसा लुटा के बर्बाद कए देलकै। तू की छी? तोरा सन सन चारिटा पाँचटा ओकरो के चारू के पछाड़ी छै, बुझली ने? चल देखिए, हमर बेटा इंजीनियर छै। तोहर बेटा? तऽ सुख सर जीवी बढ़िया हस्ती छै हमर। तू सबके छोड़, चल निकल। तो अपन बेटा से बियाह करे देबह? तुरंत यूं के यूं। चल। क्लियर लड़की छी, ताहि दुआरे कहलियौ। ए, हम जाइ छी की। अरे सुन ने बौआ। कही ना। तोरर के छै ने, आपसी में झगड़ा नहि कर। नहि नहि नहि, हमरा कोन मतलब जे झगड़ा। आपसी में झगड़ा नहि कर। कथी भेला? तोरा के तऽ चारिटा छेबे करी आ हमर बेटा से मुल्को दिन से ही प्रेम करी। तोरो बेटा के जाति मिलै छौ? ये के छियै? आइ काल्हि जाति पाति ककरा कहै छी? आइ काल्हि जाति पाति करबी? हम जाइ सरकारी छी, हम जाइ छी, हम यौ, बेट बकरा। बुझि गेली ने? हाँ। बुझि गेली ने? सिद्धार्थ से हम मिल लेबै। अनिया ने अनिया। आँय? अनिया ने कहै छौ 98 0 77 454। हेतै हेतै। भए गेला। हाँ। बारे। या हो, लुट गया, हम बर्बाद हो गया। बर्बाद हो गया। साँझे से कहै छै बारे बर्बादी में हम छै तऽ कहै छी पाँचटा धिया पुता के बाप छी आ तू तखनी अनारे छी, काचे कुमार छी, तोरा लग कहाँ रहल? नहि तऽ पाँच धिया पुता। अरे उ भमरा छियै जे फूल बैग बैठले दुआरे आगे नहि बैठते, देखै छियै ओकरे शकल बिगाड़ला छियै। गो बाघ। नस नस से रे, नस नस से ब्लड घींच लेलकै रे, ब्लड ठीक, घींच। ठीक टाइम पर देखै छी हड्डिएटा झकझक करै छै। देखी एतऽ से ओतऽ छै नस कतौ? कतौ न छो। सब खून चोटि लेलकै रे, चूड़ी जोगान जेना ताने नहि जा, चोटि लेलकै। हमरा तऽ बर्बाद कए ओकर देलकौ गो कामे बाबू। छियै बर्बाद तू बर्बाद भेलही। पढ़ाई लिखाई सब तू तऽ अखनी सुधरि गेल। फ्रेंड छियै। पढ़ाइयो ने छोड़ि देलही रे। फ्रेंड तऽ ओकरा चक्कर में पढ़ाइयो। रे तोरा आर के अखनी खाय खलाय के उमर रहो, दूध के दांत नहीं टूटलो, कथी लै लव के चक्कर? अले बुआ। ओ बा। पढ़ाई छूटि गेलो? ओ गो बा, पढ़ाई तढ़ाई सब हमर चूर तू अपन, हम चुरै छी अपन। अरे तै आय बाबा। हमरा जा दे खरीद लेगा मुझे। ओ बा। बुआ रे, छाती में भिड़ा लेना का संतोष क्या ले बहुत लोड़ी से नहीं कि कोड़ी तोड़ी छै तेना तोड़ ले का नहीं रहलो दुनिया में कुछ और। दिल धड़कै जा जोगे फुलचोभी, एगे नामो तोहर फुलचोभी आ तू भमरा के काम करै छी गे, चूसना पुरै छी गे। नीक नीक छोड़ा। तोरा दोसर छोड़ी हम बियाह करू चल। बुआ रे। छोड़ दे। तोरा आरके तऽ काँच कुमार छी, नौजवान छी, हैंडसम छी, देखै में कतौ भए ए, 16 बरस तोरा कर दू, चल ने तू। समस्या हमरा ओहि छै, हमरा पाँच टा आबै जोड़ै छै। बुढ़ारी में के पूछते रे? छोड़ी तऽ घर के बर्बाद कए दे। बर्बाद कए देलको तऽ बूढ़ भए गेल, जाइ गेलो करे लो। बंसिया नहि छलै रे, धियेटा पुतेटा छै चारि पाँचटा, बंसिया नहि। छोटे छोटे धिया पुता के जमान छौ। एते एते से लए कऽ एते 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 तक। ओ जन्मलो केना के तऽ बहुरिया नहि छलो तऽ? रे बहुरिये। चौबीस सँ। बहुरियेटा से जन्मै छै। तऽ एकटा इमो से मंगेलियो। ई मुँह सँ। एकटा व्हाट्सएप से मंगेलियो, एकटा मैसेंजर से मंगेलियो, एकटा फेसबुक से मंगेलियो आ एकटा और कथी ने कहै छै, भूगोल कहै छी रे? नहि, गूगल। गूगल, वएह गूगल से मिला के पाँचटा धिया पुता छौ, एकोटा भनसिया महक नहि आरो छौ, सबटा तोरी मंगेले। गूगले आरू सँ ले ले, तोर भागे खराब छौ। नमस्कार। हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।